गुरवे नमः। ओम हंस भगवान समारंभां श्री निम्बार्क भगवान मध्यमां अस्मदाचार्य पर्यन्तां वंदे श्री गुरु परंपरां। देयं सदा पडिभवगणमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्जिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपूतं वंदे महापुरुषते चरणारविन्दम्। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाम्बरीश सुखशौनक भीष्म दाल्भ्या रुक्मांगदार्जुन वसिष्ठ विभीषणादि पुण्यानि मान परम भागवता नमः। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपं निज भावयुक्तं योगेन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधा कृष्ण स्वरूपाम्बे कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। भक्त भक्त भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए नाशहि विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी मैं राधे जू को दास, जन्म जन्म मही दीजियो श्री युगल चरण को वास। उलंग सिंधो सलिलम सलीलम यह शोक बहणी जनकात्म जाया, आदाय तेनैव ददाह लंकाम नमामि प्राञ्जलिराञ्जनेयम्। भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो, याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्तमीश्वरम्। राधे राधे गोविंद गोविंद राधे, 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 जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद। गोपाल राधे गोविंद राधे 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 गोपाल राधे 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 गोविंद राधे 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 गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे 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 गोविंद राधे गोविंद राधे गोविंद राधे गोपाल राधे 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 गोविंद राधे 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 गोविंद जय जय राधे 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 प्रेम से बोलो, तम मिल बोलो, जोर से बोलो, मीठे बोलो, आगे बोलो, पीछे पीछे राधे राधे। वो न्यारी न्यारी, वो प्यारी प्यारी, वो भोरी भारी, हरिदास दुलारी, मोहन की प्यारी, हमारी प्यारी, तुम्हारी प्यारी, हम सबकी प्यारी। जय राधे राधे, जय राधे राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे राधे जय राधे राधे गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे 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 जय राधे राधे गोविंद गोविंद राधे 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 जय राधे राधे गोविंद गोविंद राधे राधे राधे। वृंदावन सम बन नहीं, नंदगाम सम गाम, बंसी what some what नहीं, श्री कृष्ण नाम सम नाम। सब द्वारन को छोड़ के मैं आयो तेरो द्वार। हे वृषभानु की लाडली, निक मेरी ओर निहार। दुल्हन है श्री राधिका, दुल्हा श्री घनश्याम। इन दो के चरणन में बारंबार प्रणाम। बोले प्रेम से राधा रानी सरकार की जय हो। श्री राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री सद्गुरुदेव भगवान की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। श्री भागवत भगवान की जय हो। श्री व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव भगवान की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। अखिल भारत वर्ष की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। वेद पुरुष भगवान की जय हो। गौ माता की, अखंड भारत वर्ष की जय। जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्त वांछा कल्पतरु भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करेत, परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान के बारंबार वंदन करेत, मानव जीवन के परम धन भागवत कथा हुनक चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम। संपस्थित समस्त श्रोता वृंद, विद्वज्जन, मातृशक्ति सब गोटे के व्यासपीठ से बारंबार वंदन करेत भागवत कथा के सप्तम दिवस हम सब गोटे प्रवेश कर रहल छी। भगवान अकारण करुणा बरुणालय छथि और भगवान एहि धराधाम के पवित्र करे के लेल, एहि वसुंधरा के कण कण के पवित्र करे के लेल भगवान ब्रज मंडल में बाल लीला कऽ रहल छथि और अपन लीला के द्वारा समस्त जनमानस के भगवान पवित्र कऽ रहल छथि। गर्ग संहिता में वर्णन छै महाराज पूरा जे ब्रजवासी सबके कोन पुण्य से ई ब्रजधाम प्राप्त भेलनि। ये जे वृंदावन धाम छै तो साक्षात गोलोक से नीचा अवतरित भेलखिन। गोवर्धन पर्वत गोलोक से एलखिन नीचा। जमुना मैया बिरजा मैया छियै। गोलोक धाम में एकटा नदी बहै छथिन जिनकर नाम छनि बिरजा, और वह बिरजा नदी नीचा जमुना मैया बनि कऽ आबै छथि। भगवान तो सब ठाम चलि जाइ छथि। भगवान के विषय में तो कहलखिन देवर्षि नारद बाबा भक्ति महारानी से कि जे अहाँ जतऽ रहै छियै और अहाँ जतऽ भगवान के पुकार करै छियै, त्वया हूतस्तु, अहाँ के बजेला पर भगवान याति नीचक गृहे खोपी, भगवान नीच से नीच व्यक्ति के घर में चलि जाइ छथि। लेकिन राधा रानी कतऽ जाइ छथिन? तऽ राधा रानी जतऽ तुलसी के बगीचा रहै छथिन ओतहि जाइ छथिन। जतऽ वृंदावन धाम छै ओतहि राधा रानी जाइ छथि। जतऽ गोवर्धन जी छै, कियाकि जखन भगवान आश्वासन देलखिन देवता सबके गोलोक धाम में जे हम कृष्णावतार के रूप में आबि रहल छी, तऽ राधा रानी कहलखिन हम नहि जायब, हम गोलोक के धाम के त्याग नहि कऽ सकै छी, और यदि हमरा अहाँ लऽ के चलब तऽ पहिले वृंदावन धाम के लऽ के चलू, गोवर्धन पर्वत के लऽ के चलू, श्री जमुना जी के लऽ के चलू, और हमर जतेक गोपी छथि, ग्वाल बाल छथि, नंद बाबा यशोदा मैया तिनका लऽ के चलू, वृषभानु बाबा कीर्ति मैया के लऽ के चलू। तो वृषभानु बाबा 6 प्रकार के वृषभानु जी छथिन। नंद बाबा 9 प्रकार के नंद छथि और 9 प्रकार के उपनंद छथि। जे गोलोक धाम में भगवान के द्वार पर सेवा करै छथिन वह सेवक सब एलखिन नंद उपनंद इत्यादि बनके। लेकिन ओ 9 नंद में नंद बाबा के नाम छै नंद राय जी, कियाकि सर्वश्रेष्ठ छथिन। यशोदा मैया सदैव गोलोक में वास करै छथि। 2 प्रकार के लीला होइ छै, एकटा लीला होइ छै व्यावहारिक लीला और एकटा लीला होइ छै वास्तविक लीला। ई संसार में भगवान व्यवहारिक लीला करे ला आबै छथि और भगवान के नित्य सिद्ध लीला गोलोक धाम साकेत धाम में चलैत रहै छै, नित्य सिद्ध लीला। तो ओहि लीला के नाम छै वास्तविक लीला। तो वास्तविक भगवान एहि संसार के एकमात्र अलौकिक दंपति छथिन राधा कृष्ण भगवान। एहि संसार में हुनकर जे विवाह छनि ओ बड़ा गोपनीय रूप से भेलनि। जखन देवर्षि नारद बाबा महर्षि गर्गाचार्य जी आबि कऽ नंद बाबा के कहलखिन जे अहाँके जे लल्ला छथि ओ जगत के स्वामी छिया और जगत के स्वामिनी श्री राधा रानी छथि जे वृषभानु बाबा के घर में जन्म लेली हैं, तऽ नन्द बाबा कहलखिन तखन तऽ अहीं विवाह सेहो करा देबनि, जेना नाम राखि देलियनि लल्लाके तऽ बियाहो करा देबनि। गर्गाचार्य जी कहलखिन हुनकर विवाह हमसभ नहि करा सकै छियै, हुनकर विवाह कराबैके लेल स्वयं ब्रह्मा जी एतथि आकाश मार्ग से, ब्रह्मलोक से ब्रह्मा जी एता। तऽ एक दिन भगवान के कोरा में लऽ के नंद बाबा गैया चरबैत रहथि। गैया किया चरबैत रहथि? राधा रानी के अपना मुंह से कहै छथिन राधा रानी ई बात गर्ग संहिता में जे गौ सेवक हमरा सबसे बेसी प्रिय छथि और संसार में जे गाय के सेवा करै छथि ओहिसँ श्रेष्ठ कोनो जाति नहि होइ छै जगत में, ओहिसँ श्रेष्ठ कोनो वर्ण नहि होइ छै। तऽ राधा रानी के गाय सेवा बड नीक लगै छनि, तैं समस्त देवता सब गौ सेवा करे के लिए धराधाम पर में एलखिन और गौ माता के सेवा केलखिन। ताहि दुआरे जे कोनो अवसर एलनि हँ भगवान के जीवन में उत्सव के, जेना मानि लिअ आइ करवट बदलला, आइ नामकरण छियनि, आइ छठियार छियनि, तऽ ओहि ओहि दिन अहाँ गर्ग संहिता में पढ़ियौ, नंद बाबा 1 लाख से कम गाय कहियो गोदान केबे नहि केलखिन। 1 लाख, 10 लाख घोड़ा, 10 लाख हाथी, 10 लाख सुंदर सोना के गहना बना के ब्राह्मण सबके दान केलखिन, 10 लाख वस्त्र दान केलखिन। एतेक अपार संपत्ति रहनि हुनका एहिठाम, सामान्य नहि रहे। और वृषभानु बाबा तहिना राधा रानी के जे दिन उत्सव भेलनि ने जन्म उत्सव, तऽ 2 लाख गैया गोदान केलथि। गर्ग संहिता के अनुसारे वसुदेव जी महाराज जखन लल्ला जन्म लेलखिन गर्भगृह में तऽ 1 लाख गोदान के संकल्प केलथि मोने मोन, ओहो 1 लाख गोदान के संकल्प केलखिन। राधा रानी के एहिठाम तऽ हरदम उत्सवे होइत रहै छै। तऽ नंद बाबा गाय चरबैत रहथि कि अचानक भयंकर आंधी तूफान आबि गेलै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। कनि एकदम शांत चित्त भऽ के सब गोटे बैसे जाउ, ध्यान इम्हर दियौ, ध्यान हमरा पर देबै तखने काज चलत। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। कियाकि यतो दृष्टि ततो मनः, जिम्हरे तकबै तिम्हरे मोन चलि जायत, मोन बड़ा चंचल छै। तऽ नंद बाबा लल्ला के लेने छथि कोरा में, भयंकर आंधी आबि गेल, डर भऽ गेलनि, आब लल्ला के केना रक्षा करब, हे नारायण हमर लल्ला के रक्षा करू, हे नारायण हमर लल्ला के रक्षा करू, हे जमुना मैया हमर लल्ला के रक्षा करू, हे गो माता हमर लल्ला के रक्षा करू, कि अचानक बिजली जकाँ चमक गेलै अहाँके, करोड़ों सूर्य और करोड़ों चंद्रमा के समान किरण पुंज प्रकट भेलै। और नंद बाबा के आश्चर्य लगलै, बड़ा तेज पुंज प्रकट भेलै। तो गौर से देखलखिन तो बड़ा सुंदर एकटा बालिका के देखलखिन, अद्भुत दिव्य स्वरूपा बालिका प्रकट भेलखिन। नंद बाबा पूछलखिन अहाँ के छी? तो कहलखिन हम राधा रानी छी। तो राधा रानी के नाम सुनैत देरी नंद बाबा हर्षि कहलखिन आब हम बुझि गेलियै, आब हमर लल्ला के किछु नहि भऽ सकैए, लिअ सम्हारू अपन प्राण धन के। लल्ला कोड़ा में दऽ देलखिन। राधा रानी लऽ के भांडीर वन पहुंच गेलखिन। अखनो वृंदावन में भांडीर वन छै। भांडीर वन में प्रवेश करैत देरी नित्य निकुंज प्रकट भऽ गेलनि। भगवान के जे गोलोक के जे निकुंज छनि, ओ दरबार जे छनि भगवान के, ओ प्रकट भऽ गेलनि। रंग बिरंग के महाराज पुष्प सब प्रकट भऽ गेलखिन। रंग बिरंग के भगवान के जे आभूषण छनि, गहना छनि, पोशाक छनि, ओ प्रकट भऽ गेलनि। राधा रानी के सेहो दिव्य सिंहासन आकाश से नीचा प्रकट भऽ गेलै, दिव्य मंडप निर्माण भऽ गेलै। लगै छै जेना कामदेव स्वयं अपना हाथ से बनेने हेता। और भगवान ओहि निकुंज में प्रवेश करैत देरी भगवान के स्वरूप सेहो सुंदर स्वरूप, युवक वाला जे स्वरूप, किशोर स्वरूप भगवान प्रकट भऽ गेलखिन। तो 12 वर्ष के भगवान और 9 वर्ष के राधा रानी प्रकट भऽ गेलखिन। तुरंत वह समय में हंस पर विराजमान भक ब्रह्मा जी प्रकट भेलथि और ब्रह्मा जी सांगो पांग वैदिक मंत्र से राधा रानी और भगवान के विवाह करेलखिन। यह प्रसंग अहाँके ब्रह्म वैवर्त पुराण में सेहो भेटत, अहाँके जहन पढ़बै तऽ विवाह करेलखिन। और जना समुद्र अपना हाथ से श्री लक्ष्मी जी के हाथ वैकुंठ भगवान के हाथ में दिलखिन, तहिना राधा रानी के कन्यादान कऽ देलखिन। कियाकि हिनका बड अभिलाषा रहनि। 60,000 वर्ष तक तपस्या केने रहथि ब्रह्मा जी, लेकिन राधा रानी दर्शन नहि देलखिन। भगवान निहोरा केलखिन, भगवान आग्रह केलखिन, ब्रह्मा जी हमर पुत्र छियै, ब्रह्मा जी कहाँ दर्शन दियौ। तऽ ब्रह्मा जी जखन प्रकट भेलखिन तऽ एतेक दिव्य कांति छनि राधा रानी के जे संपूर्ण स्वरूप के दर्शन नहि कयल भेलनि, हुनकर आँखि चोनरा गेलै, तऽ केवल राधा रानी के चरण के दर्शन भेलै। कानऽ लगलखिन, माथा पीटऽ लगलखिन। तऽ राधा रानी गंभीर वाणी में दिव्य ज्योति से आवाज निकललै, चिंता नहि करू हे चतुरानन, हे लोक पितामह ब्रह्मा जी, अहाँके यदि उत्कंठा है यदि मनोरथ द्वापर के अंत में अहाँके पूरा है। तो ब्रह्मा जी विवाह करेलखिन राधा रानी के। विवाह के उपरांत नित्य निकुंज कोहबर घर में जखन प्रविष्ट भेलखिन तो भगवान पुनः बाल रूप धारण कर लेलखिन। तो राधा रानी कानऽ लगलखिन, हाँ छलिया छी, जखन हमर सुख के अवसर अबैया तऽ एना ठकि लै छी हमरा अहाँ। आकाशवाणी भेलै, हे राधे, अहाँके मनोरथ आगा मधुमास में अहाँके पूर्ण हैत। मधुमास आबऽ दियौ, माधव मास वैशाख मास आबऽ दियौ। भगवान हरेक महीना में रास केलखिन एक एक टाके। जतेक दिन भगवान वृंदावन में रहले तऽ कोनो एहन पूर्णिमा नहि हेतै जे पूर्णिमा के भगवान दिव्य महारास प्रकट नहि केने हेता। और दिव्य रास सामान्य रास नहि छी महाराज, जाहिमे समस्त देवी प्रकट भेलखिन आकाश से, स्वयं पार्वती मैया, स्वयं लक्ष्मी महारानी, स्वयं कमला महारानी, इंद्राणी, वरुणानी, धरती माता, सब आबि के राधा रानी के श्रृंगार केलखिन अपना हाथ से और भगवान के सेहो श्रृंगार केलखिन है। तो दिव्य जो दंपति छथि ओ दिव्य दंपति दुनू गोटे मिल के बड़ा प्रेम भाव से दिव्य रास करै छथिन। ओ सामान्य रास नहि छै महाराज। एहि तरह भगवान के विवाह भेलै। जखन पैघ भेलखिन तऽ प्रत्यक्ष रूप से सेहो प्रयास कयल गेलै विवाह कराबैके। तऽ नंद बाबा सगुन के तिलक के जे सामान होइ छै से पठेलखिन वृषभानु बाबा के एहिठमा। तऽ बरसाना के लोक सब कहलखिन, वृषभानु बाबा अहाँ जे विवाह ठीक कऽ रहल छी राधा रानी के, से अहाँके योग्य छै तऽ ओ जे अहाँ विवाह कऽ रहल छी, जतेक अहाँके सम्पत्ति है एतेक सम्पत्ति छनि हुनका पहिले से तऽ देख लियौ, घर बर के पहिले स्थिति तऽ देख लियौ। तऽ वृषभानु बाबा एक टायर गाड़ी मोती पठेलखिन बरसाना सगुन के तौर पर में, जे एकर दुगुना लगा के अगर हमरा दऽ देब एहने दिव्य मोती तऽ तखन हम अपन राधा रानी से अहाँके श्याम सुंदर कन्हैया के तिलक कऽ लेब, सगुन कऽ लेब, विवाह कऽ लेब। ओ दिव्य मोती रहे, कियाकि बरसाना में जतऽ राधा रानी प्रकट छथिन ओतुका मोती दुर्लभ रहे संपूर्ण विश्व में। अब नंद बाबा चिंतित भऽ गेलथि। नंद बाबा के चिंतित देख के भगवान कहलखिन, बाबा किया चिंता करै छी अहाँ, यमुना मैया के नाम लिअ सब बात भऽ जेतै। तऽ भगवान की केलथि तऽ नंद बाबा जाके आँखि बंद केलखिन तऽ ओहि ढेरी में से 2 मुट्ठी मोती चोरा लेलथि। चोर तऽ छथि, चोरा लेलथि 2 मुट्ठी और जाके बाड़ी में रोपि देलखिन। खेत में जाके एक एकटा मोती के रोपि देलखिन और आबि के कहलखिन, बाबा अहाँ जे जमुना मैया के नाम लेलहुँ से देखियौ कनि बाड़ी में चमत्कार, कनि खेत में जाके देखियौ। तऽ नंद बाबा जे एला तऽ देखलखिन मोती के गाछ सब, बड़का बड़का गाछ, आ ओहिमे एकदम लदल लदल मोती सब, जेना जामुन होइ छै तेना मोती फड़ल होइ। तऽ नंद बाबा 2 टायर गाड़ी के कहिया, नंद बाबा 100 टायर गाड़ी मोती पठा देलखिन बरसाना। मोती के पहाड़े भऽ गेलै, एखनो ओ जगह छै। वृषभानु बाबा समस्त ब्रजवासी के बजेलखिन, कहलखिन देखियौ अहाँ सब जे हमर कुटमैती गड़बड़बैत रही से हमरा गर्गाचार्य जी महाराज कहने रहे जखन राधा रानी के जन्म भेलनि जे ओ नित्य दंपति छथि दुनू गोटे, गोलोक धाम से आयल छथि। तखन सब कान पकड़ के क्षमा याचना केलखिन। तो नित्य सिद्ध छथिन भोला बाबा पार्वती मैया के जे जगत में विवाह भेलै ने, ई तऽ व्यावहारिक लीला भेलै ने। ओ शिव और शिवा तऽ सृष्टि के प्रारंभ के कहिए, सृष्टि के पहले से ओ छै दुनू गोटे, शिव और शिवा। सीताराम जी नित्य दंपति छै साकेत धाम में। महालक्ष्मी जी और भगवान के विवाह भेलै ने, तऽ कहिया विवाह भेलै ने? समुद्र मंथन जहिया भेलै तहिया। तऽ समुद्र मंथन कहिया भेलै? तऽ राजा बलि के समय में। अब कहू तऽ भगवान कहिया से छथिन, पराशक्ति कहिया से छथिन, से सोचियो तऽ पहिले। ई जे विवाह भेलै ने से दुनिया के देखबै दुआरे। लेकिन शिव महापुराण पढ़ियो, शिव महापुराण में कहै छथिन सनकादिक ऋषि कीर्ति महारानी पूर्व जन्म कलावती नाम के कन्या रहे और हुनका कहै छथिन वरदान देत स्नेह प्रेम निबद्धासा, गुप्त स्नेह निबद्धासा, कृष्ण पत्नी भविष्यति। अब शिव महापुराण के बात मानबे कि नहीं मानबे से हमरा कहू। ई बात हम एहि दुआरे तऽ जोर दऽ के कहि रहल छी जे अखनो व्यक्ति मूढ़तावश मूर्खतावश दिमाग में ई सेट छै जे राधा रानी प्रेमिका छलखिन भगवान के। ब्याह तऽ रुक्मणी जी से भेलनि, ओ तऽ दुनू गोटे के प्रेम रहनि, छोड़ि के चलि गेलखिन भगवान। तऽ दुनिया में इहो सिस्टम छै जे अहाँ प्रेमो कऽ के एकटा राखि सकै छी ब्याह भेला के बादो, कियाकि भगवानो ई काज केला। ई मूढ़ता छी, मूर्खता छी बात। कृष्णावतार में रामावतार में भगवान जिनका जिनका वचन दिलखिन ओ सब सब गोटे एलखिन भगवान के सेवा करे के लेल। भगवान स्वीकार नहीं केलखिन किनको। जेना राम जी यज्ञ केलथि तऽ जतेक जानकी जी रहथिन, सोना के जानकी जी, ओ सब कहलखिन भगवान से जे हमरा स्वीकार करू, तऽ कहलखिन चलू कृष्णावतार में। यज्ञ भगवान के जखन प्राकट्य भेलनि तऽ दक्षिणा जी के जतेक सखी रहथिन ओ कहलखिन हमरो स्वीकार करू। रामावतार में जतेक मिथिला के मिथिलानी रहथि ओ सब कहलखिन हमरा स्वीकार करू, कहलखिन चलू कृष्णावतार में। लक्ष्मी जी के जतेक सखी रहथिन, धरती माता के जतेक सखी रहथिन, स्वर्ग के जतेक अप्सरा रहथिन, वेद के जतेक ऋचा रहथिन, और उतनी ने अयोध्या के जतेक स्त्री रहे, तो राम जी के देख के सबके इच्छा भेलनि एहने पति हमरो हुए। और उतबी ने 16,100 राजकुमारी के बंदी बना के आनंद रामायण पढ़ियो, दुंदवी नाम के राक्षस बंदी बना के रखने रहते। राम जी जाकर रक्षा केलखिन, तो कहलखिन हमरा से ब्याह करू, कहलखिन चलू कृष्णावतार में। तो गैस तो लेलखिन, लेकिन राधा रानी के डर होइ छनि भगवान के। भगवान कहलखिन हम स्वीकार नहीं कर सकै छी जावे राधा रानी कागज पर साइन नहीं करते। तो सब बारी बारी से बरसाना गेलै तो राधा रानी के सेवा केलै। राधा रानी सबके अलग अलग उपाय बतेलखिन है जे अहाँ ई करू, अहाँ ई करू। तो मिथिला के जते मिथिलानी रहे तो हुनके टा भगवान चीरहरण केलखिन है, सबके चीर नहीं चोरेलखिन भगवान। मिथिला के मिथिलानी जे गोपी भेलखिन है वह कात्यायनी मैया के सेवा केलखिन है, राधा रानी देलखिन। अब अयोध्या वाला लोग सबके की देलखिन, सखी सबके कहलखिन अहाँ सब एकादशी व्रत करू। सबके अलग अलग नियम देलखिन राधा रानी। किनको देलखिन अहाँ गाय सेवा करू, किनको देलखिन महाराज साधु संत महात्मा के सेवा करू, किनको पठेलखिन दुर्वासा जी के सेवा करे ले। और एहि तरह जखन हुनका राधा रानी के कृपा भेलनि तखने श्याम सुंदर कृपा केलखिन। राधा रानी के बिना श्याम सुंदर कृपा नहीं करै छथिन। यद्यपि दुनू गोटे में अंतर नहीं छनि, दुनू एक तत्व छै, अंतर करे वाला के नरक में जाय पड़ै छै। लेकिन आब भगवान पैघ भऽ गेलखिन। एक दिन ललता और विशाखा एलखिन कहै लए, हे राधे, हे स्वामिनी जी, हे किशोरी जी, अब एकटा बात कहू अहाँके, नंद नंदन ब्रजराज जी, ब्रज किशोर श्याम सुंदर कन्हैया आब तऽ गैया चराबै लए बरसाना तक आबि जाइ छथि, अहाँ देखबनि हुनका? तऽ राधा रानी व्याकुल भऽ गेलखिन। राधा रानी कहलखिन पहिले हमरा अहाँ फोटो में फोटो बना के दिअ, चित्र बना के दिअ तऽ हमर श्याम सुंदर केहन लगै छथिन। तऽ ललिता विशाखा चित्र बनेलखिन, तऽ चित्र देखे देरी बेहोश भऽ गेलखिन राधा रानी, एतेक सुंदर छथिन श्याम सुंदर कन्हैया। बंसी विभूषित कराण नवनीर दाभा, पीतांबरा दरुण बिंब फलाधरोष्ठा। अद्भुत श्याम सुंदर के छवि छै। अब राधा रानी व्याकुल भऽ गेलथि श्याम सुंदर कन्हैया के दर्शन करै ले। तऽ ललिता विशाखा लऽ गेलखिन, ओ जे 4-5 मंजिल के जे अट्टालिका रहै ताहि पर लऽ गेलखिन और ओतऽ से देखेलखिन श्याम सुंदर गैया चरबै ले जा रहल छथि। ई देखे दरी भाव विभोर भऽ कऽ कानऽ लगलखिन। हे ललिता, हे विशाखा, हम श्याम सुंदर कन्हैया के बिना नहीं जी सकै छी, हमर ओ प्राण छियै, हमरा हुनका आनि दिअ, हमरा भेंट करा दिअ। भगवान तावे दूर चलि गेलखिन जमुना नदी के तट पर। ललिता विशाखा दुनू गोटे गेलथि और जाके श्याम सुंदर कन्हैया से निवेदन केलखिन। तो भगवान सोचै छथि जे एतेक जल्दी केना राधा रानी के हम भेट जेबनि। तो कहलखिन हे ललिता, हे विशाखा, यद्यपि हम जगत के स्वामी छी, हमरा और हुनका में कोनो भेद नहीं है, हम एके तत्व छी। जहिना हमरा से ओ प्रेम करै छै तहिना हुनको से हम प्रेम करै छी, लेकिन इस संसार के व्यक्ति के हम बिना तपस्या के प्राप्त नहीं होइ छी। ललिता विशाखा राधा रानी के आबि के कहलखिन। तो राधा रानी सोचै छथि आब हम की करी। तहन विशाखा जी कहै छथिन सुनियो, एक बेर महर्षि गर्गाचार्य जी प्रवचन में कहैत रहथिन, ध्यान दियो सरकार, प्रेम से कहियो राधे राधे, बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। राधे राधे गोविंद गोविंद राधे, जय राधे राधे जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, जय राधे राधे गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद राधे, जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, जय राधे राधे गोविंद राधे। विशाखा जी कहलखिन एक बेर महर्षि गर्ग जी कथा कहैत रहथिन और हम सुने ले गेल रही, और ओहि कथा में कहैत रहथिन जे श्याम सुंदर कन्हैया के अगर केओ प्राप्त करऽ चाहै छथि तऽ ओकर सबसँ सरल उपाय छै, सरल साधन छै और सबसँ सुगम साधन छै श्री तुलसी महारानी के सेवा। तुलसी जी के सेवा करू अहाँ। तऽ राधा रानी तुलसी सेवा के संकल्प लै छथि, तुलसी महारानी के सेवा के। तऽ गर्ग संहिता में देलखिन जतऽ तुलसी महारानी के लोग बगीचा लगाबै छै, तुलसी महारानी ये नहीं बस एकटा गाछ अंगना में छै तऽ बस भऽ गेलै, अपना घराड़ी पर अपना जगह है, खेत है, बाड़ी है, झाड़ी है, तऽ 10टा 20टा तुलसी गाछ लगेबाक चाही और हुनकर सेवा करबाक चाही। तो तुलसी के रोपै से लऽ कऽ जे दिन तुलसी में मंजरी आबि जाइ छै, फूल लागि गेलै तुलसी में, और ओहि दिन यदि ओ तुलसी के मंजरी भगवान और राधा रानी के अर्पण कऽ देलियनि अहाँ, तऽ गर्ग संहिता में कहै छथिन जो व्यक्ति 10 कल्प तक गोलोक धाम में भगवान के संगे वास करै छथि, यदि गाछ में एकटा मंजरी भऽ गेलै तऽ अब जतेक मंजरी ततेक कल्प अहाँ जोड़ैत चलियौ ओकरा, एतेक कल्प तक भगवान के धाम के प्राप्ति होइ छै। ओहि तुलसी के आरती करबाक चाही, तुलसी महारानी में जल दियनि, तुलसी माता के प्रणाम करियनि, तुलसी माता के चारू दिस से जाफरी दऽ के सुरक्षा करी तुलसी के, ई सब नियम देलखिन। एकटा तुलसी पात यदि भगवान के केओ अर्पण कऽ दै छथिन तऽ अनंत अनंत जन्म के पाप नष्ट भऽ जाइ छै। सैकड़ों अमृत कलश से भगवान के स्नान करावे के पुण्य प्राप्त होइ छै। यदि तुलसी सुखा गेलखिन तो ओकरा घैस के भगवान के चंदन लगा दियौ और अपनो लगा लिअ। चंदन लगैत देरी एहि शरीर से पाप निकलि जाइ छै, दोबारा आबै नहि छै कहियो। सुखायल तुलसी के जरा के और ओहि पर में भोग बना के अगर भगवान के भोग लगा देलियै, तुलसी के लकड़ी के पवित्र चूल्हा पर में अग्नि प्रज्वलित कऽ के ओहिमे भोग बना लिअ, खीर बना लिअ, हलवा बना लिअ और भगवान के अर्पण कऽ दियौ, तो 10,000 वर्ष जे भगवान भोजन करथिन से एक दिन में ओकर पुण्य 10,000 वर्ष में भगवान के जे तृप्ति हेतनि से एक दिन में तृप्ति भऽ जाइ छै। तुलसी के लकड़ी में रुई और घी के लगा के बाती बना के और भगवान के जे आरती उतारि दै छथिन, तऽ 10,000 कपिला गोदान के जे पुण्य छै से एक दिन में प्राप्त होइ छै। एतेक महत्व देलखिन। अहाँ लगमे सोना नहीं है भगवान के अर्पण करे ले, तऽ कहलखिन तुलसीम हेम रूपाम च रत्न रूपाम च मंजरी। एकटा तुलसी के पात और कहलखिन महाराज ये 10 भार सोना बराबर एकटा तुलसी के पात। आलम रत्न नहीं है भगवान के चढ़वे ले, मंजरी दऽ दियो तो रत्न रूपाम च मंजरी। और यदि अहाँ चाहे छी हम भवसागर से पार भऽ जाए तो तुलसी सेवा करू। भव मोक्ष प्रदाम तुभ्यम अर्पयामि हरिप्रिया। तुलसी महारानी के सेवा करऽ लगले राधा रानी। कहिया से सेवा प्रारंभ केलखिन? आसिन शुक्ल पक्ष से प्रारंभ केलखिन और फागुन शुक्ल पक्ष तक सेवा केलखिन। तुलसी महारानी के सांगो पांग पूजा करी छथि, तुलसी के कथा सुनै छथि, ब्राह्मण गण सबके बजाबै छथि और 2 लाख गैया गोदान केलथि राधा रानी और 10 लाख ब्राह्मण के भोजन करेलथि राधा रानी। सबके सेवा केलखिन राधा रानी। ई सेवा से प्रसन्न भऽ के गरुड़ पर विराजमान भऽ के तुलसी महारानी एलखिन साक्षात गोलोक धाम से। राधा रानी के हृदय से लगा लेलखिन, हे राधे अहाँके श्याम सुंदर कन्हैया बहुत जल्दी भेट जेतै, अहाँ चिंता नहीं करू। संपूर्ण दुनिया हुनका पाछू दौड़ै छै, आब श्याम सुंदर कन्हैया अहाँके पाछू पाछू दौड़ता। संपूर्ण दुनिया हुनकर नाम लै छथिन और स्वयं साक्षात जगत के स्वामी दिन राति अहाँके नाम लेतै। राधे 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 रटैत रहतै। आब राधा रानी सोचै छथि कहिया दर्शन देतै। भगवान तो बड़ नटखट छथिन, तो भगवान राधा रानी के प्रेम के परीक्षा ले के लेल, राधा रानी के प्रेमक परीक्षा ले के लेल भगवान मोहिनी रूप धारण क के बरसाना विदा भेला। जेना मोहिनी अवतार धारण केने रहे समुद्र मंथन के समय में, जे देखै छथिन से देखते रहि जाइ छथिन। अद्भुत रूप छनि श्याम सुंदर कन्हैया के। जखन पता चलनि राधा रानी के जे एकटा अद्भुत गोपी एलखिन हैं, एहन सुंदर केओ छैहे ने जगत में। राधा रानी दौड़लखिन तो हुनकर जे आकृति रहनि से श्याम सुंदर कन्हैया सनक, तो दौड़ के जाके हृदय से लगा के चंदन के पीढ़ी पर बैसा के सोना के थाड़ी में सोना के पड़ात में और दिव्य गंगा जल से श्याम सुंदर कन्हैया जे गोपी रूप में आयल छथि हुनकर चरण प्रक्षालन केलखिन हैं। बड़ा सुंदर दुनू गोटे गपशप भेलनि। अब जखन जाय लगलखिन तऽ राधा रानी कानऽ लगलखिन जे अहाँके जे स्वरूप है हमर श्याम सुंदर कन्हैया सनक है, अहाँ हमरा छोड़ि के नहि जाउ, अहाँ एते रहू, हम अहाँके व्यवस्था कऽ दै छी, अहाँ कतऽ से एलहुँ से हमरा कहू। तऽ कहलखिन नंद बाबा के जे घर छै ने तकर उत्तर दिशा में हमर घर है और हमर नाम छी गोप देवी। हमर नाम की छी? गोप देवी। से हम जे नहीं जायब तो हमर साउस की कहती, ननद की कहती, हमर स्वामी की कहते, ते हमरा आइ जाय दिअ, हम काल्हि फेर आबि जायब। राधा रानी के 24 घंटा नींद नहीं भेलै। ओ मोहनी जे एलखिन गोपी तिनकर याद आबि जाइ छनि, ओ मोहन छथिन। काल्हि जखन एलखिन श्याम सुंदर कन्हैया मोहनी रूप धारण कऽ के फेरसँ, तऽ लेट भऽ गेलै। तऽ हे सखी एते काल अहाँ कतऽ रही से हमरा कहू, की केओ अहाँके दिक्कत केलक रस्तामे से हमरा कहू। ब्राह्मण और भगवान के भक्त के छोड़ि के यदि केओ अहाँके दिक्कत देने हुए तऽ हम ओकरा दंड दिया देबै, कहू हमरा। एहि दू गोटे के दंड हम नहि दै छियै। भगवान के भक्त और जे ब्राह्मण विप्र छथि, संस्कारी सदाचारी छथि, हुनका दंड हम नहि दऽ सकै छी। गोपी कहलखिन छोड़ू छोड़ू, की कहू अहाँके, हम ओ घटना कहै वाला नहि छी। नहि नहि कहू ने की भेल अहाँके। कहलखिन की कहू, हम जखन आबैत रही हड़बड़ी रहे अहाँके दर्शन करैके, ताबेमे श्याम सुंदर कन्हैया ओ नंद बाबा के जे बेटा से पकड़ि लेलथि, हमरा छोड़बे नहि करै छलथि। कहै छलथि रोड पर जे तू चलै छह से टैक्स नहि दै छह, हमरा टैक्स जमा कर, टैक्स जमा कर, तहन जहिया तू ए बाटे से कहुना के भगलहुँ। कहू तऽ ओ कारी खटखट केहन विचित्र आदमी, नहि मुँह नहि कान, हैं, नहि चालि बढ़िया नहि संस्कार बढ़िया, से हमरा कहैत रहैत हमरा टैक्स दिअ। आइ हमरा घृणा भऽ गेल हुनकासँ। ई जे सुनलखिन तऽ राधा रानी सकपका गेलथि, हमर प्राण धन प्रियतम के निंदा कऽ रहल छै। कहलखिन हे एहन बात नहीं बाजू, हमर श्याम सुंदर कन्हैया एहन नहीं छै, हमर श्याम सुंदर कन्हैया सनक एहि जगत में के भऽ सकै छै जे नित्य ब्राह्मण के 3 बेर प्रणाम करै छथि, हुनकर संस्कार खराब नहीं भऽ सकै छै। जे अपन भगत के चरण धूली के अपना माथा से लगाबै छथि, पाछू पाछू दौड़ै छथि, ओ खराब नहीं भऽ सकै छै। हाँ हाँ आओ, बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। हमर श्याम सुंदर कन्हैया नित्य गाय चरबै छथि। आओ बिराजियो सर, बैसू बैसू बैसू। हमर श्याम सुंदर कन्हैया नित्य गाय चरबै छथि और गौ माता के चरण के धूली से स्नान करै छथि। यशोदा मैया के पुत्र छथि तो नंद नंदन श्याम सुंदर कन्हैया छथि। त्रिलोकी में एहन कियो छैहे नहीं, हुनका में कोनो अवगुण नहीं छै। तो वो जे भगवान जे छथिन मोहनी बनल, कहलखिन अहाँ के एते विश्वास है श्याम सुंदर पर में? कहलखिन हाँ हमरा विश्वास है, हमरा विश्वास है हुनका पर। कते विश्वास है? तो कहलखिन अखन हुनका पुकार करबनि, अखन हुनका आबऽ पड़तै। राधा रानी बैस के पद्मासन लगा देलखिन और भगवान के स्मरण करै छथिन। महाराज बरहा पीडम नटवर बपुहु कर्णयो कर्णिकारम विवरद वासः कनक कपिसम वैजयंती च माला रंध्राण वेणोरधर सुधया पूरयण गोप वृंदे वृंदारण्यम स्वपद रमणम प्राविशद गीत कीर्ति। राधा रानी ध्यान प्रारंभ केलखिन, भगवान के देह से पसीना निकल लगलनि, आँखि से नोर बह लगलनि। भगवान के भलनि जे कहीं अपन तेज और अपन योगाग्नि में शरीर हिनकर जरि के राख नहीं भऽ जानि। हमर ध्यान करैत करैत भगवान के मोहनी से मोहन बनऽ पड़लै। हे राधे आब अहाँ ध्यान खोलू, कियाकि हमरा बर्दाश्त नहीं भऽ रहल है, हम सामने में छी अहाँके। तखन भगवान के दर्शन भेलनि दुनू गोटे के और एक बाद नित्य लीला वृंदावन धाम के कतेक लीला के ई लीला कथा सब सबठाम चर्चा चर्चा नहीं भऽ पाबै छै, कियाकि ओहि तरहक अनुकूलता नहीं होइ छै। ई सब बड़ा गोपनीय लीला छै। भगवान कखनो चूड़ी बेचै लए चलि जाइ छथिन, कखनो भगवान होली खेलाय लए चलि जाइ छथि और एहि लाथे भगवान के श्याम सुंदर कन्हैया के राधा रानी के नित्य दर्शन होइ छनि महाराज। ताहि दुआरे बरसाना के गोपी सब और राधा रानी कहै छथिन भगवान से, श्याम पिया मोहे रंग दे चुनरिया, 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 श्याम पिया मोरे रंग दे चुनरिया, रंग दे चुनरिया। लाल ना रंगाऊं मैं तो हरि ना रंगाऊं, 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 अपने ही रंग दे सांवरिया, श्याम पिया रंग दे चुनरिया, श्याम पिया मोहे रंग दे चुनरिया, रंग दे चुनरिया, रंग दे चुनरिया। हरि बोल। बिना रंगाए मैं तो घर नहीं जाऊं, बिना रंगाए मैं तो घर नहीं जाऊं। बिना रंगाए बिना रंगाए मैं तो घर नहीं जाऊं, बीत ही जाए चाहे ये सारी उम्र, बीत ही जाए चाहे सारी उम्र, श्याम पिया मोहे रंग दे चुनरिया, श्याम पिया रंग चुनरिया, रंग दे चुनरिया, ओ रंग दे चुनरिया। हरि बोल। ऐसी रंग दे कि रंग नाही छूटे, ऐसी रंग दे कि रंग नहीं छूटे। ऐसी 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 रंग दे कि रंग नाही छूटे, धोबिया धोए चाहे, धोबिया धोए चाहे ये सारी उमरिया, श्याम पिया मोहे रंग दे चुनरिया, श्याम पिया मोहे रंग दे चुनरिया, रंग दे चुनरिया। रंग दे चुनरिया, रंग दे चुनरिया, श्याम पिया रंग दे चुनरिया, श्याम पिया मोहे श्याम पिया रंग दे चुनरिया, रंग दे चुनरिया, श्याम पिया मोहे रंग दे चुनरिया, रंग दे चुनरिया, रंग दे चुनरिया, रंग दे चुनरिया, रंग दे चुनरिया। रंग दे श्याम पिया मोहे रंग दे चुनरिया। एहि तरह भगवान नित्य लीला करी छथि। फागुन मास अयला पर भगवान बरसाना में जाके होली खेलै छथि और होली अखनो विश्व प्रसिद्ध होली छै बरसाना के। अनेक लीला करी छथि भगवान, लीलाधारी छथि। एक बेर नंद बाबा के इच्छा भेलनि हम बाबा के रुद्राभिषेक करी, तऽ अंबिका वन में गेलथि महादेव के अभिषेक करे के लेल। जे क्रम में एकटा सुदर्शन नाम के विद्याधर जकरा श्राप लागल रहे और अजगर बन के नंद बाबा को पकड़ के मारऽ लगलनि, गिरे के प्रयास केलकनि, भयंकर अजगर रहे। तो समस्त ब्रजवासी आबि के लाठी लऽ के दंदना देलकै ओकरा, लेकिन ओ बाबा के छोड़े ले तैयार नहीं। नहीं ग्वाल बाल ओकरा छोड़ि रहल छै, पीट रहल है, आ नहि बाबा के छोड़ि रहल छै। तऽ बाबा सोचै छथि जे सब तऽ बचबै लए आयल, लेकिन कन्हैया जी के नहि देखै छियनि कतौ, श्याम सुंदर कतऽ गेला? तऽ देखलखिन भगवान अपन दूर में बैसल। तऽ कहलखिन हे कृष्ण पाही माम, रक्षा करू हमर, रक्षा करू, हम अहाँके शरण में छी। कि भगवान आबि कऽ तुरंत सुदर्शन के ओहि अजगर के उद्धार कऽ देलखिन। भगवान सब निश्चिंत भेल जे बाबा बचि गेलै, नहीं तऽ बाबा कहीं यदि हमसब नहीं जागल रहितौं यदि अजगर तऽ गिरे लेते बाबा के। नंदबा कहलखिन कन्हैया जी एकटा चीज पूछू अहाँके? कहलखिन पूछू। तऽ यौ हमरा पर जखन संकट आयल तऽ हमर सब ब्रजवासी दौड़ल हमरा बचाबै के लेल, लेकिन अहाँके नहि इच्छा भेल बचबैके, बाबा मरैत रहै और अहाँ एको बेर नहि दौड़लहुँ। तऽ भगवान कहलखिन हमर प्रतिज्ञा है, सकृदेव प्रपन्नाय तवास्मीति च याचते अभयम सर्वभूतेभ्यो ददामि तद्व्रतम मम। हमर नियम है जे हमरा पुकार नहीं करते, शरणागत नहीं हेता, तिनका पर हम तिनकर हम रक्षा नहीं करबै। आबहु शरण तजहु नहीं तारू। आ जे शरण में आबि जाए तऽ करोड़ों पाप किया नहीं केने हुए, तऽ ओकरा हम छोड़बै नहि। आ जे ई जाबे नहि कहत जे हम अहाँके शरणमे छी, तऽ ताबे क्यों हुए हम रक्षा नहि कऽ सकै छी, हमर तऽ प्रतिज्ञा है। कहैके तात्पर्य जेना बजेने जे अपना बाबूजी के नहि बजा सकै छै से हमरा से केना बचेतै? ताहि दुआरे भगवान सब शरणमे जाओ आ भगवान कहियौन सरकार अहाँके हम शरणमे छी, बस इतनी कहैके छै, एहिके बाद किछु नहि कहैके छै। अहाँके हम शरणमे छी हे नाथ, अहाँके शरणमे छी। संसार के सबसे बेसी औरदा किनका छै? सनकादिक ऋषि के। ब्रह्मा जी के मौत भऽ जाइ छै ने, सनकादिक ऋषि देख लियौ, कियाकि सदैव ओ जप करै छै हरि शरणम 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 हरि शरणम। कृष्ण शरणम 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 कृष्ण शरणम। कृष्ण प्रेम मई राधा राधा प्रेम मयो हरि, कृष्ण प्रेम मयो राधा राधा प्रेम मयो हरि, जीवन निधनम तात राधा कृष्णो गतिर्मम, राधा कृष्णो गतिर्मम, राधा कृष्णो हरि शरणम हरि शरणम हरि शरणम हरि शरण। सब जे पुकार करियो। हरि शरणम हरि शरणम हरि भगवान के शरण में रहै छथि, शरणागत जीव के भगवान रक्षा करै छथिन। एकटा महात्मा रहे तऽ वेद सिरा नाम के महात्मा, वेद सिरा ऋषि के चर्चा आबै छनि रामचरित मानस में सेहो, वाल्मीकि रामायण में सेहो। पार्वती मैया के आबि कऽ कहलखिन वेद सिरा नाम के महात्मा जी, जहाँ भजन करे ले जाओ महादेव भेटता अहाँके। और एकटा रहथि अश्वशिरा नाम के महात्मा जी, दुनू गोटे परम भक्त रहथिन भगवान के। लेकिन संजोग से देखियो, वेद सिरा नाम के महात्मा जी अश्वशिरा नाम के महात्मा जी के आश्रम पर आबि के भजन करऽ लगलखिन और ई गेल रहे तीर्थाटन करे ले। कनी दिन का बाद एला तो देखलखिन, अरे हमरा आश्रम के कुटिया बना के से भजन कऽ रहल है। तो बड़ा क्रोध आबि गेलै जे हमर जगह के छोड़ि के जाओ दोसर जगह। तो वेद सिरा कहलखिन हमरा तो बुझल रहे जे पूरा दुनिया तो भगवान के छियै और अहाँ कहै छी जी जगह हमर छी, तऽ अहाँके जमीन कहिया से भेल? कि एहि जगह पर सृष्टि के प्रारंभ से अहीं भजन केलहुँ कि एहिसँ पहिले कि औरो महात्मा सब केने रहथिन? कहलखिन से हम नहि बुझै छी, हमर ई जगह छी। जेना लोग तीर्थो में जाइए कुंभो में, ओतो मारि कऽ ले ई खोपड़ी हमर छी, हमर टबला तऽ टांग तोड़ि देबा। सिमरिया में सेहो मारि भऽ जाइ छै, एके महीना में भऽ जाइ छै जे ई आब हमरे छी। ओतबी नहि, ओ तऽ छोड़ि दियौ, मात्र 24 घंटा के यात्रा रहै छै दिल्ली कलकत्ता चाहे जतऽ कतौ जाइ छी हम 12 घंटा। ओ जे लोक रिजर्वेशन सीट रहै छै ओहि पर व्यक्ति के रजिस्ट्री भऽ जाइ छै, हमारा है, ओ लेल लोकके झगड़ा भऽ जाइ छै। तऽ जखन ओ 24 घंटाके लेल ताहिके लेल झगड़ा भऽ सकैए तऽ सिमरियामे किया नहि झगड़ा हेतै और सिमरियाके गाम पर किया नहि हेतै? खून कऽ देतै लोक, आँय? एक इंच नहि लोक छोड़ै छै, मारि देबाक नहि, ई हमर छी। ई सुनि कऽ धरती माताके हँसी लगै छनि जे हम तऽ ककरो नहि छी, हम तऽ सबके गला के पचा लेबै। हम जे सब झगड़ा कऽ रहल है एहि धरती पर बड़का बड़का हिरण कश्यप के हम मटिया मेट कऽ देलियै हन। सबके यह जमीन में या तऽ कब्र बनलै या तऽ जरायल गेलै। महाराज हम तऽ भगवान के छियै, ई धरती माता भगवान के छथिन, ई संपूर्ण जगत हुनकर छियै, लेकिन हम अभिमान में आबि के, अहंकार में आबि के, अहंकार प्रदूषिता। दुनू गोटे के ताना तानी भऽ गेलनि। ओ क्रोध में आबि के अश्वशिरा कहलखिन वेद शिरा के जे जाओ बड अहाँ फन फन कऽ रहल छी। वेद शिरा अश्वशिरा कहलखिन अहाँ बड फन फन कर, अहाँ साँप भऽ जाओ जाओ। तऽ अश्वशिरा कहलखिन अहूँ बड टपर टपर करै छी, कौआ भऽ जाओ। दुनू एक दोसर के श्राप दऽ देलखिन। आ भगवान के परम भक्त भगवान के नहि रहल गेलनि, भगवान बीच में दुनू गोटे आब अपन कहि रहल छथि आ श्राप देला के बाद तऽ भगवान बीच में प्रकट भऽ गेलखिन और भगवान कहलखिन कोनो बात नहि, हम अपन बात के असत्य कऽ सकै छी, हम झूठ बाजि सकै छी, लेकिन अपन भक्तक बात के झूठ नहि होबऽ दै छी हम। तब वृथा न होए देव ऋषि वाणी, देवता और ऋषि के वाणी कखनो असत्य नहि होइ छनि। तऽ भले अहाँ साप भऽ जाय, लेकिन अहाँके हम वचन दै छी द्वापर के अंत में अहाँ कालिया नाग, अहाँ कालिया नाग में अहाँके जन्म हैत और द्वापर के अंत में जखन हम आयब तऽ हमर चरण स्पर्श भेलासँ अहाँ पवित्र भऽ जायब। और ओ जे रहथि जिनका कौआ के देलखिन तऽ भगवान कहलखिन जाओ अहाँ काकभुसुंडी जी भऽ जायब और अहाँके लोमस जी के द्वारा अहाँके राम भक्ति प्राप्त हैत और सदैव रामायण गाथा के प्रचार करैत रहब, अहाँ पवित्र भऽ जायब। तऽ भगवान अपन भक्त के कखनो त्याग नहि करै छथिन, कोनो भी स्थिति में त्याग नहि करै छथिन। जकरा जीवन में भजन आबि गेलै, जकरा जीवन में भक्ति आबि गेलै, अगर अवगुणो छै ने तऽ भगवान अवगुण के सद्गुण बना दै छथिन। कतऽ कौआ के श्राप रहनि आ कौआ काकभुसुंडी जी भऽ गेला, कतऽ साँपक श्राप रहनि आ कतऽ हुनका कालिया नाग बना देलखिन। आ कालिया नाग के स्वभाव कतेक रहै, जिनकर चरण के रज के प्राप्त करे के लेल भागवत में लिखल छै यत पाद पंकज पराग निषेव तृप्ता, जिनकर चरण के रज के प्राप्त, रज मने धूल भेलै, चरण के धूल के प्राप्त करे के लेल ब्रह्मादिक देवतागण लालायित रहै छै। आ ओ चरण कमल डायरेक्ट प्राप्त भेलनि कालियानाग के, कियाकि भगवान ओ कालियानाग के मस्तक पर तांडव नृत्य केलखिन भगवान। ई सामान्य बात छै यौ। जन्म जन्म मुनि जतन कराही, अंत राम कही आवत नाही। और ओ कालियानाग नोत देने रहे, कालियानाग बजेने रहनि कहियो, आ भगवान अपने कालियादह में पहुंच गेलखिन और जाके अपन चरण के भगवान स्पर्श देलखिन, अपन दर्शन देलखिन और सौभाग्य देलखिन। कालियानाग के जीवन धन्य भऽ गेलै महाराज। ताहि दुआरे भगवान अपन भगत के त्याग नहि करै छथिन कखनो, लेकिन ककर जे शरण में आयल छनि तकर शरणागत जीव के रक्षा करै छथिन भगवान। आबहु शरण, पहिले आओ शरण में। अहाँ एक कदम उठा के तऽ देखियौ भाई, अहाँके लेल हम 100 कदम उठबै लए तैयार छी। तऽ हमरा सबके तऽ फुर्सते नहि। दिल्ली कलकत्ता तऽ हम चलि जायब, हम बड्ड सुविधा छै आइ काल्हि दिल्ली कलकत्ता के ने, लेकिन कथा सुनै लए केना जायब, बड्ड दूर छै। दिल्ली जा सकै छी, मनाली जा सकै छी, झंझारपुर में इंद्र पूजा के मेला लागि जो, दिक्कत नहीं छै, लेकिन भगवानक कथा हेतै ओहिमे जायके लेल हमरा सबके दिक्कत है, हमरा सबके समय नहि। Once time is gone he will not return. लेकिन जखन समय बीत जाइ छै तखन अंतमे पता चलै छै जे मानव जीवन प्राप्त कऽ कऽ हमसब की की केलहुँ। ताहि दुआरे भगवान उद्धार केलखिन सुदर्शन जी के। शंखचूर नामक राक्षस गोपी के हरण कऽ के जाइत रहथि, भगवान हुनका वध कऽ के उद्धार कऽ देलखिन हेँ। केसी नाम के राक्षस और अरिष्टासुर नामक राक्षस एकटा बरद बनि गेलनि, एकटा घोड़ा बनि गेलनि, भगवान दुनू के मारला, परम धाम देलखिन। व्योमासुर नामक राक्षस पक्षी बनि के ग्वाल बाल के हरण कऽ के गुफा में बंद कऽ देलखिन। भगवान व्योमासुर के वध कऽ के, मैं दानव के बेटा रहे और समस्त ग्वाल बाल के भगवान बचावे के लेल ओहि गुफा के मुष्टिका से प्रहार से भगवान तोड़ देलखिन। सब ग्वाल बाल के जीवित लऽ के एला भगवान और समस्त ग्वाल बाल सब स्तूयमान सुरेर गोपहि प्रवेश स्वगोकुलम। ग्वाल बाल सब स्तुति करऽ लगलखिन हैं और भगवान और देवता सब पुष्पक बारिश करऽ लगलखिन भगवान के देह पर। भगवान आबि गेला गाम पर में। एमर देवर्षि नारद बाबा पहुंचला कंस लग में। कंस बहुत चिंतित छै, हमर दूत बड़का बड़का योद्धा सब जकरा से देवतो के डर होइ छै, ओ तऽ महाराज गोकुल जाइत है, वृंदावन जाइत तऽ छथि, लेकिन आबैत नहि देखै छियै ककरो। कियाकि भगवान ककरो वापस जीप मने मुइलो कम से कम जा देथिन तऽ भगवान तऽ उधारे कऽ दै छथिन, तुरंत विमान पर बैसा दै छथिन। एकटा धेनुकासुर नामक राक्षस के मारलखिन भगवान, जे गधा बनि के रहे, भगवान के बड मारलकै, बलरामो जी के मारलकै, सबके मारलकै एक दिस से। भगवान बलराम जी के हाथे ओकरा मरबेलखिन है, कियाकि वो राजा बलि के वंश में ओकर जन्म रहे। आ प्रहलाद जी के वंशक बच्चा के भगवान नहीं मारे छथिन, वचन देने छथिन, तो बलराम जी मारलखिन है। मरैत देरी ओकरा लेल जे विमान एलै महाराज, ओहि विमान में 1 लाख घोड़ा रहे, सामान्य विमान रहे, 1 लाख केवल घोड़ा ओहिमे जोतल रहे और 1 लाख पार्षद सब ओकर ओकरा लेल पंखा करैत ओकरा लऽ के गेलखिन गोलोक धाम। हम सोचि सकै छी बड़का बड़का राक्षस जे तामसी रहथि और भगवान के हाथे मृत्यु प्राप्त कऽ के, कियाकि हुनका सबके ऋषि मुनि महात्मा श्राप देने रहथिन, श्राप संगे वरदानो देने रहथिन, तो भगवान उद्धार केलखिन। तऽ जे राक्षस के उद्धार कऽ सकै छै, तऽ जे प्रेम से भगवान के भजन करथिन, चिंतन करथिन, मनन करथिन, कथा सुनथिन, हुनका तो भगवान अपना हृदय से लगा कर लऽ जाइ छै। कंस महाराज बड़ा चिंतित रहे तो गुरु जी पहुंच गेलखिन। गुरु मेहरबान तो चेला पहलवान। कहलखिन चेला चिंता नहीं करू, अहाँके हम एकटा सुंदर उपाय बता रहल छी जाहिसँ सापो मरि जायत आ लाठियो नहि टूटत, अहाँके चिंता नहि करू। की करू गुरुजी कहू ने हमरा। कहलखिन अहाँके काल कृष्ण और बलराम जी छथि, अहाँके पता है ओ बसदेव जी के बेटा छिया और अहाँके आइ तक मति भ्रमित कऽ के रखलथि सब। ई तमाम यदुवंशी सब देवता छिया, ई बसदेव जी कश्यप जी के अवतार छियै, ई देवकी अदिति के अवतार छियै, ई रोहिणी कद्रू के अवतार छियै और समस्त देवता सब षड्यंत्र कऽ रहल छथि अहाँ विषय में। तऽ गुरुजी हमरा लेल आब की उपाय छै? प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। सुतबै तऽ काज चलतै? 32 प्रकार के अपराध होइ छै अहाँके। कथी में अपराध होइ छै? भक्ति में। भक्तियो में अपराध होइ छै। क्या प्रकार के? 32 प्रकार के। ओहिमे किछु किछु अपराध के नाम सुना दै छियै। भगवान के सामने में जाके सुतना इहो अपराध छियै। कथा में जाके आलस्यता भेल, प्रमाद भेल। क्या प्रमाद भेल भाई? नौटंकी काल में नींद नहीं हैत अहाँके, ऑर्केस्ट्रा कला में नींद नहीं हैत अहाँके, कथे में नींद क्या है? ई प्रमाद भेल, ई अपराध भेल। तो प्रेम से कहियो राधे राधे। भगवान के सामने में ठेहुन पर ठेहुन एना के दऽ के बैसनाइ ई अपराध। भगवान के सामने लात आगू में पसारि देनाइ ई अपराध। ई अपराध भऽ जाइ छै। ई सब चीज के लोक के ध्यान सावधान भऽ के रहबाक चाही। ई सब अपराध छै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। तो भगवाने के नाम से समस्त पाप के हरण होइ छै। तो बड़ा प्रेम भाव से महाराज नारद बाबा अपन चेला के कल्याण के रास्ता देखबऽ लगलखिन। कहियो गुरुजी कनि बढ़िया से की करबाक चाही? कहलखिन किछु नहि करू, बसदेव जी देवकी जी के फेर से जेल में दियौ, जेल में बंद करू। और आज परशुराम जी के प्रसन्न कऽ के धनुष प्राप्त केने रही, ओ धनुष यज्ञ प्रारंभ कऽ दियौ। धनुष के पूजा, धनुष मने महादेव शिव धनुष छलखिन, भोला बाबा छिया। भैरव यज्ञ करू, समस्त देश देशांतर पत्र दियो, सब राजा महाराजा जे अहाँके अंडर में छथि तिनका हकार दियौ जो सब परिवार तुरंत हमरा लगमे हो और अहाँके आदेश के पालन सब करता। तो नंद बाबा सेहो एता। तो यशोदा मैया चलू, आब भोरी भारी छथि, कतौ नहीं जाइ छथि यशोदा मैया, लेकिन जखने नंद बाबा के देवन पत्र कृष्ण बलराम जरूर एता, कियाकि हुनका उत्सव बड नीक लगै छै। उत्सवो प्रिय कृष्ण। अच्छा, 32 प्रकार के अपराध में एकटा और अपराध छै। की अपराध? चाहे रामनवमी छियै और अहाँ अपना घर में उत्सव नहीं मनेलहुँ, आइ विवाह पंचमी छियै अहाँ नहीं मनेलहुँ, आइ कृष्णाष्टमी छियै नहीं मनेलहुँ, आइ दुर्गा पूजा छियै अहाँ नहीं मनेलहुँ, शिवरात्रि छियै अहाँ नहीं मनेलहुँ, तो इहो अपराध छियै। कियाकि भगवान के उत्सव कथी लेल होइ छै? संसार के कल्याण के लेल होइ छै। तो उत्सव जरूर मनेबाक चाही। जेना हमसब बर्थडे मनबै छी, एनिवर्सरी मनबै छी, ताहिमे कते मोन लगैया हमरा सबके। और वएह जे भगवान के मनेबनि तऽ सभक कल्याण हेतै। कियाकि अहाँ भगवान के भोग लगेबनि, प्रसाद 10 गोटे के देबै, की दै छी? ओ तऽ भगवानक प्रसाद दै छी। आइ हमरा अंगना एबै, आइ हमरा अंगना में कृष्णाष्टमी छै, हकार दै छी, तऽ सबके कल्याण हेतै कि नहि? ताहि दुआरे सब गोटे मिल के उत्सव मनेबाक चाही। तऽ जखने अहाँ उत्सव करबै तऽ कृष्ण और बलराम दुनू गोटे एता, और एता तऽ मरबा देबै। आलम कोबलिया पीड़ हाथी है, चानूर मुष्टिक पहलवान है, शल तो सलकूट, और उतबी ने यहाँ तो पहलवानों को पहलवान अपने वीर योद्धा छी, यहाँ लग में के सकत दियो। बाया हाथ से महेंद्र पर्वत के उठा देने रिया, एते बलशाली रहती सो परशुराम जी के सहित। उतबी ने जरासंध के कोबलिया पीर हाथी के 200 जोजन ऊपर फेंक देने रहते, इतने बलशाली रहे। महिष्मती नगरी के पांचों राजकुमार पहलवान के असगरे धूल चटा देने रहती कंस, सामान्य योद्धा ने। शंखचूर नामक राक्षस के संगे 24 घंटा तक युद्ध होइत रहलनि और टस मस नहीं भेलखिन अहाँके। आ जे कि ओ योद्धा एहन रहे जे एक मुक्का से पहाड़ के फोड़ि दै छलै, लेकिन कंस पर में विजय प्राप्त नहीं कयल भेलै। कंस सामान्य योद्धा नहीं रहे, कंस सामान्य नहीं रहे। तऽ अहाँ तऽ अपने मारि सकै छी। कहलखिन गुरुजी अहीं टा तऽ हमरा नीक रास्ता देखबै छी, अहाँ अलावा कियो नहि। कहलखिन बस इएह तैयारी करू। कहलखिन गुरुजी सब बात तऽ बुझलियै, नंद बाबा एहिठमा पहुँचत के? जे जाइ छै से तऽ अबिते नहि छै। नंद बाबा के ठमा जे ककरो पठेबै, जकरा पठेबै से एतै नहि। कहलखिन हाँ एकटा छथि अहाँ पार्टी में नीक लोक, सब पार्टी में सब तरह के लोक होइ छै, तऽ अहूँ पार्टी में एकटा विभीषण जी छथि, मतलब अक्रूर जी महाराज छथि, नंद बाबा के मित्र छथिन और कृष्ण बलराम से उनका बड प्रेम छै, तऽ अहाँ हुनका पत्र दियौन, ओ जेता तऽ निश्चित रूप से दुनू गोटे आबि जेता। तऽ अक्रूर जी महाराज के बजा के पत्र देलखिन। अक्रूर जी सोचै छथि जे हमर कते भाग्य रहे जे आइ तक कहियो कंस हमरा किछु कहलथि नहि, और कहलथि तऽ देखियौ भगवाने लगमे पठा रहल छथि हमरा, तऽ कंस तऽ हमर आइसँ ऋणी भऽ गेला। हिनकर ऋण से हम केना ऋण है? किम मया चरितम भद्रम किम तप्तम परमम तपः किम वात्या परहते दत्तम यद द्रक्ष्याम्यद्य केशवम। आइ तक जीवन में हमने कोनो पुण्य केलहुँ, ने दान केलहुँ, ने धर्म केलहुँ, ने तपस्या केलहुँ, लेकिन हमर कोन एहन पुण्य जे आइ हम केशव के दर्शन करब। द्रक्ष्याम्यद्य केशवम, केशव के दर्शन। केशव मने कहलखिन क मने होइ छै ब्रह्मा, ईश मने महादेव। तऽ जिनकर पुत्र छथिन ब्रह्मा आ पौत्र छथिन महादेव, हुनके नाम केशव छियनि। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। और एकटा और कथा चरित्र छै, जखन समस्त ब्रह्मादिक देवतागण भगवान के शरण में गेलखिन जे सरकार धरती पर में आतंक बढ़ि गेलै, अत्याचार बढ़ि गेलै, पाप बढ़ि गेलै, राक्षस के अत्याचार बढ़ि गेल, तो भगवान अपना माथा से दहिना कात से एकटा कारी केश और बायां कात से एकटा श्वेत केश तोड़ि के दऽ देलखिन। कहलखिन जाओ हिनका लऽ जाओ, ई कृष्ण हेता और ई बलराम जी हेता और यहाँ अहाँ सबके रक्षा करते। तो केश से भगवान के प्राकट्य भेलनि। भगवान श्री कृष्ण के केश से कृष्ण और बलराम जी धरती पर अला, ते हिनकर नाम केशव भेलै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। तेसर व्याख्या शिव महापुराण में दिलखिन है जे द्रौपदी के केश के रक्षा करे ले भगवान महाभारत युद्ध करा दिलखिन। ते द्वारे द्रौपदी कहने रहथिन हे केशव हमर रक्षा करू, कियाकि हमारा केश पकड़ के दुशासन खिंचलक है, तो अहाँके लाज है हमर केश के इज्जत अहाँ राखब। तो केश के इज्जत राखे के लेल भगवान यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, तैं भगवान के केशव नामकरण भेलै ने। बोली प्रेम से केशव भगवान की जय। अक्रूर जी महाराज के आगमन भेलै। अक्रूर जी महाराज के भव्य स्वागत केलखिन भगवान। भगवान के चरण पर खसि गेला। भगवान कहलखिन अहाँके शोभा नहि दैय, हम तऽ अहाँके भातिज छी। तऽ भगवान बड़ा प्रेमसँ लऽ गेलखिन पलंग पर में और सुंदर भोजन करेलाक उपरांत भगवान और बलराम जी चरण दबबै छथिन जे चचा जी मथुरा से आबैत आबैत थाकि गेल हेबै अहाँ, कनि चरण दबा दिअ हमरा। ई जगत के स्वामी हुनका संगे व्यवहार कऽ रहल छथिन। सुखदेव भगवान कहै छथिन हे परीक्षित, किम लभ्यम भगवती प्रसन्ने श्री निकेतने। एहि दुनिया में यदि भगवान प्रसन्न भऽ जाइत, ओहि भगत के लेल कोनो चीज अलभ्य नहि छै, सब किछु लभ्य भऽ जाइ छै, मने सब चीज प्राप्त भऽ जाइ छै। लेभे मनोरथान सर्वाण पथियान सचकार। रास्ता में हिनका मोन में ई भावना रहे न क्रूर जी के जे हम तऽ कक्को छियै ने, हम जे जेबै तऽ हमरा गोर लगती, हम सुतबै तऽ हमरा पैर दबबै लेती, कियाकि हमर तऽ भातिज हेथिन ने। तऽ ई सब जे जे मनोरथ केलखिन भगवान सब मनोरथ के पूरा कऽ देलखिन, कियाकि भगवाने टा मनोरथ के पूरा करै छथिन दुनिया में। तैं आशा एक राम जी से दूजी आशा छोड़ दे, नाता एक राम जी से दूजी नाता तोड़ दे। अक्रूर जी महाराज पत्र निकाल के दिलखिन है नंद बाबा के। नंद बाबा तैयारी केलथि, महाराज के आदेश छै, ईमानदार व्यक्ति छथिन, तुरंत तैयारी केलखिन। तऽ भगवानो कहलखिन अब हमहूँ जायब बाबा। कहलखिन बौआ अहाँ नहि जाउ, ओ तऽ महाराज मथुरा नगरी छी, माया नगरी छी, बड़का बड़का राक्षस सब रहै छै, बड़का बड़का राजा महाराजा सब रहै छथिन, अहाँ सबके तऽ अभ्यास है वृंदावन वाला, लतामा गाछ पर चढ़ि जेबै अहाँ सब, ककरो घरमे जाकऽ माखने खा लेबै, हम कतऽ कतऽ सम अहाँके जायब युवराग के सब आ कतऽ कतऽ अहाँके सम्हारब से कहू। भगवान कहलखिन से तऽ नहि बुझी हम बाबा, अहाँ जेबै तऽ हमहूँ जेबै, हमरा कहियो आइ तक मेला नहि घुमा देलहुँ, हम कनि देखऽ चाहै छी केहन मेला होइ छै। सुनै छलियै श्रीदामा कहै छलै एक दिन जे हमर बाबू गेल रहै मेला देखै लए, हमहूँ जायब मेला देखै लए। भगवान ततेक कानऽ लगलखिन, नंद बाबा कहलखिन ठीक छै चल कोनो बात नहि। तऽ कहलखिन हम असगर नहि जायब, भैयाके सेहो कहियौन चलै। तऽ ठीक छै दाऊ जी तैयार छथि, बलदाऊ जी जेबे करब। लेकिन जखन ई बात ग्वाल बाल सबके पता चललै तऽ सब दौड़ल आबि गेलखिन। भगवान कहलखिन देखियौ ई जमुना कात नहि छी और गैया गैया चरेनाइ नहि छी, ग्वालिन के घर में माखन चोरेनाइ, मथुरा नगरी शहर छियै, ओतऽ स्टैंडर्ड लोक सब जाइ छै। तऽ कहलखिन हमसब स्टैंडर्ड नहि छियै। कहलखिन देखियौ तऽ स्टैंडरी पूरा देहमे माटि लागल है, आबि गेलहुँ, मुँहमे एतऽसँ मक्खन चुबि रहल है, मुँहमे दही खाइते विदा भऽ गेलहुँ। तऽ कहलखिन कोनो बात नहि, स्टैंडर्ड नहि छियै तऽ अहाँ स्टैंडर्ड बना देबै ने। स्टैंडर्ड लोक संग जहन लोक चलै छै तऽ स्टैंडर्ड भइए जाइ छै। अहाँ बना देबै सरकार, लेकिन अहाँके छोड़ि कऽ हमसब नहि रहि सकै छी वृंदावनमे। हमर सबके प्रतिज्ञा है, मोरे सब एक तुम स्वामी, दीन बंधु उर अंतरजाम। ई अष्ट सखा छथिन भगवान के, जे 24 घंटा भगवान के संगे रहै छथिन, कखनो छोड़ै नहि छथिन भगवान के, एक क्षण के लेल नहि। तैं कहलखिन अहाँ छी तैं हम एतऽ छी, अहाँ नहि तऽ हमरा हमर कियो नहि। जहां नाथ रख दोगे, ओ जहां नाथ रख दोगे, वहीं मैं रहूंगा, जहां ले चलोगे वहीं मैं चलूंगा, जहां ले चलोगे वहीं मैं चलूंगा। जहां नाथ रख दोगे, जहां नाथ रख दोगे, खुशी से रहूंगा, जहां ले चलोगे वहीं मैं चलूंगा, जहां ले चलोगे वहीं मैं चलूंगा। आइए प्रेम से। ये जीवन समर्पित चरण में तुम्हारे, तुम ही मेरे सर्वस्व, तुम ही प्राण प्यारे। जीवन समर्पित चरण में तिहारे, तुम ही मेरे सर्वस्व, तुम ही प्राण प्यारे, तुम ही मेरे सर्वस्व, तुम ही प्राण प्यारे। तुम्हें छोड़ कर नाथ, तुम्हें छोड़ कर नाथ, तुम्हें छोड़ कर नाथ, तुम्हें छोड़ कर नाथ, मैं किससे कहूँगा, जहाँ ले चलोगे वहीं मैं चलूँगा, जहाँ ले चलोगे वहीं। बलिहारी। न कोई शिकायत, न कोई अर्जी, कर लो करा लो जैसी है मर्जी। न कोई शिकायत, न कोई अर्जी, कर लो करा लो जो है तेरी मर्जी, कर लो खुशी से सहूंगा, जहाँ ले चलोगे वहीं मैं चलूंगा, जहाँ ले चलोगे वहीं मैं चलूंगा। दयानाथ दयानिधि मेरी अवस्था, तेरे ही हाथों में सारी व्यवस्था। दयानाथ मेरी अवस्था, तेरे ही हाथों में सारी व्यवस्था। आत्मसमर्पण, शरणागति, सर्वस्व समर्पण, कोनो याचना नहीं, कोनो विनती नहीं, बस एक विनती जे बस अहाँ प्रसन्न रहू और अपना संगे राखू। भगवान से प्रार्थना करी छथिन ग्वाल बाल से, हे नाथ, अहाँ के अलावा जीवन के हमर कोनो सर्वस्व सार नहीं है, अहाँ के अलावा हमर सबके आधार नहीं है। तेरे ही हाथों में सारी व्यवस्था, तेरे ही हाथों सारी व्यवस्था। जो भी कहोगे नाथ, जो भी कहोगे नाथ, वही मैं करूँगा, जहाँ ले चलोगे वहीं मैं चलूँगा, जहाँ ले चलोगे वहीं मैं चलूंगा। जहाँ नाथ रख दोगे, जहाँ नाथ रख लोगे, ओ जहाँ नाथ रख दोगे, जहाँ नाथ रख दोगे, वहीं मैं रहूंगा, जहाँ ले चलोगे वहीं मैं चलूंगा, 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 जहाँ ले चलोगे वही मैं चलूंगा। भगवान कहलखिन चाँद चले के तैयारी करू सब गोटे। सब ग्वाल बाल सब आबि गेलै। नंद बाबा कोतवाल के बजा के हकार दिया देलखिन सबके। जिनका सबके कंस महाराज के यज्ञ में सहयोग करबाक हुए ओ सब सहयोग करी। कंस महाराज धनुष यज्ञ कऽ रहल छथि और विशेष बात ई राम और कृष्ण सेहो दुनू गोटे जतथि मथुरापुरी यज्ञ के दर्शन करे के लिए। तो ग्वाल बाल मंडली के तो बड़ा हृदय हर्षित भलनि, लेकिन जिनकर सर्वस्व प्राण धन प्राण प्रियतम प्राण वल्लभ छथिन ओ गोपी सबके असह्य वेदना, असह्य पीड़ा और असह्य दर्द, असह्य कष्ट भेलनि जे बर्दाश्त करे जो। पहले तो विश्वास नहीं भेलनि। एकटा सखी दौड़ गेलखिन कहै लए, हे सखी, श्याम सुंदर कन्हैया मथुरा जा रहल छै। कहलखिन ई सत्य नहीं भऽ सके, कियाकि जखन रमन रेती के तट पर हम सब गोपी गीत गाबि के पुकार केने रहियै तऽ हमरा कहने रहे, न पारे हम निर्बद्ध संयुजा स्वसाधु कृतम विबुधायुषा पिबह। हमरा सब कहने रहे, हे गोपी, हम सबके त्याग कर सकै छी, लेकिन अहाँ सबके त्याग नहि कऽ सकै छी। ई बात असत्य है। गोपी कहलखिन, नहि, बात सत्य है। अक्रूर जी महाराज एलखिन लै के लेल। राम कृष्णो पुरी ने तुम अक्रूरम ब्रजमागतम। अक्रूर जी महाराज आबि गेलखिन, हे सखी, चलू, कम से कम अंतिम बेर दर्शन कऽ ली श्याम सुंदर। एते विरह वेदना भेलै ने, एतेक शोक संतप्त कऽ देलकनि, हृदय में प्रेम ज्वाला बिन कऽ धधकऽ लगलै, पूरा शरीर सुखा गेलै, श्रृंगार नष्ट भऽ गेलै, चुनरी खसि पड़लै, हाथ के कंगन ढील भऽ कऽ खुजि गेलै, अंगूठी नीचा खसि पड़लै, आँचर सरकि गेलै। सब गोटे पागल भेल करुण विलाप करे, गोविंद दामोदर माधवेति। हे गोविंद, हे दामोदर, हे माधव, हमरा सबके छोड़ि के नहि जाओ। हम सब अहाँ बिना नहीं जी सकै छी। अब हम सब केना रहबै अहाँ बिना? अहाँ भोर जखन उठि के जाइ छलहुँ गैया चराबै लए, तऽ अहाँके दर्शन कऽ के भरि दिन प्राण के राखै छलहुँ जे साँझमे श्याम सुंदर वापस एथिन तऽ मुख माधुरी के दर्शन है। और जखन राति विरह वेदना सताबै छलै, तऽ ई ई प्रतीक्षा करैत, ई हृदय के आशा, मनोरथ, भरोसा दैत जे हे हृदय, श्याम सुंदर कन्हैया भोर में सो गया चरबेल जथिन। तो 12 घंटा दिन, 12 घंटा राति, एहि तरह इंतजार करै छलहुँ हमसब। आब हम ककर इंतजार करी? जे मुख छवि के देखने बिना हमर सबके सूर्य उदय नहीं, जे मुख छवि के देखने बिना सूर्यास्त नहीं, रात्रि नहीं, अब हम सब केना दिन बितेबै से कहू। कानऽ लगलखिन सब गोटे। याद करै छथिन ओ दृश्य, जखन जमुना नदी के तट पर रास केने रहथिन, ओ छवि, ओ दृश्य याद आबि सब गोटे बैस के कहि रहल छथि और विधाता ब्रह्मा जी से कहै छथिन, हे विधाता ब्रह्मा जी, अहाँ की करनी बढ़िया ने, अहाँ की आचरण अहाँके शोभा नहीं दैये। अहाँ संसार के निर्माता छी, सृष्टिकर्ता छी, लेकिन हमरा सबके पता चलि गेल जे अहाँके हृदय में प्रेम नहीं है, दया नहीं है। अहो विधातस्तव न क्वचित दया संयोज मैत्र्या प्रणेण देहिणः तांश्चाकृतार्थान वियुनंश पार्थकम विक्रीडितम तेर्भग चेष्टितम यथा। हे विधाता ब्रह्मा जी, अहाँ धन्य छी। अहाँके हृदय में दया नहीं है, अहाँके हृदय में मोह नहीं है, प्रेम नहीं है, और शायद जीवन में ककरो से प्रेम नहीं भेल हैत अहाँके। भले भगवान अहाँके 4टा मुंह दऽ देलथि, लेकिन हमरा लगे अहाँके एकोटा हृदय नहीं है, एकोटा दिल नहीं है और एहिमे प्रेम नहीं है। अहाँ किया ने गेलियै? प्रेमी के तड़प की होइ छै, प्रेम के दर्द की होइ छै, प्रेम के एहसास की होइ छै, अहाँके नहीं पता है। अहाँके तऽ काज छी गुड्डा गुड़िया के बनेने, दुनिया के निर्माण केने, ओकरा हृदय में प्राण के संचार केने, ओकरा मोह देने, सुख देने, आशा मनोरथ देने, प्रेम प्रकट करेने, आ जखन ओकर प्रेम के मिलन के समय अबै छै, तखन अहाँ ओकरा बिछोह करा दै छियै, तोड़ि दै छियै हृदय के। अहाँके शोभा नहि दै। सुखम प्रभाता रजनीयमाशिष सत्या बभूवो पुर्यो सीताम ध्रुवम। आइ हमरा सबके जीवन में अहाँ श्मशान के समान भयंकर काल रात्रि आनि देलहुँ। ओतऽ मथुरा के गोपी सबके सुखम प्रभाता, सुखमय प्रभात, प्रातः काल ओकर सबके दिन सुंदर भऽ जेतै, और हम सब केना जीबै, अहाँ कुर्ती सोचलिए? तासाम मुकुंदो मधुमंजु भासिते, जिनकर अमृतमय बोल के सुनै के लेल हम सब जन्म जन्मांतर से व्याकुल छी, पिपासित छी। आब वो बोल बिना नहीं सुनबै तऽ हमर सबके जीवन केना चलत से अहाँ सोचलिए? अद्य ध्रुवम तत्र दृशो भविष्यते दासार भोजांधक वृष्णि सात्वताम। हमर सबके जीवन के ध्रुव तारा चलि जेता, हम सब केना जीवे, अहाँ सोचलिए? हे ब्रह्मा जी, अहाँके शोभा नहीं दे। एकटा सखी कहलखिन, एहिमे ब्रह्मा जी के किया किछु कहै छी? हमरे सबके जीवन में दुर्भाग्य आबि गेल, कियाकि संसार में जकर जेहन कैल कर्म रहै छै, तकर फल भेटै छै। शायद हमरे सबके अभिमान भऽ गेल रहे जे हमसब बहुत नीक लोक छी, कियाकि श्याम सुंदर कन्हैया सबसे बेसी हमरा सबके मानै छै। आ एगो गुमान टूटि गेल हमर सबके, हमरे सबके कैल कर्म कतौ न कतौ गलती हैत, तै श्याम सुंदर कन्हैया छोड़ि गेल। एवं ब्रुवाणा बिरहातुरा भृशम ब्रजस्त्रियः कृष्ण विसक्त मानसा विसृज्य लज्जाम रुरुदुस्म सुस्वरम गोविंद दामोदर माधवेत। हे श्याम सुंदर कन्हैया, हमरा सबके छोड़ के नहीं जाओ। अहाँके गोविंद नाम, अहाँके गोविंद नाम के रखले तऽ अहाँके पता है? ए वृंदावन के गैया रखले। और काल्हि सो गाय नहीं खेते, कियाकि अहाँ चरबै लए जाइ छियै तखने ओ गाय भोजन करै छै। ओ गैया सब अहाँके एहि दुआरे गोविंद नाम रखलनि कियाकि अहाँ इंद्र के प्रकोप से रक्षा केलियनि हुनकर। और काल्हि यदि इंद्र बदला ले लेथिन तो गाय के रक्षा के करथिन? अहाँके नाम दामोदर राखल गेल किए? कियाकि यशोदा मैया के प्रेम के रस्सी के अहाँ अपना डार में बहिन के उखड़ से अहाँ अपने बहिन। जखन एक बेर प्रेम के बंधन के अहाँ स्वीकार केलहुँ तो प्रेमक डोरी के किया तोड़ि रहल छी? हे माधव, अहाँके माधव नाम एहि दुआरे राखल गेल कियाकि अहाँ एहि मधुपुरी, एहि मधुवंश में अहाँ प्रकट भेलहुँ और अहाँके वाणी में मधु है, अहाँके अंग अंग मधुर है। मधुराधिपते रखिलम मधुर। अहाँके ई माधुर्य रस के प्राप्त करे के लेल हाथ में खप्पर लेने, कपालिक मुंड माला धारण करे वाला, जटा जूट धारण करे वाला, भस्म लेपन करे वाला महादेव अहाँके दिन राति अहाँके पाछू पाछू दौड़ैत रहै छै। तो यदि वैराग्यधारी कैलाश पर बैसे वाला शिवजी की दशा भऽ सकै छनि अहाँके रूप माधुरी के देख के, तो ब्रज बनिता के गति केना है, की हेतै से हमरा कहू। हम सब तो स्त्री छी और हमर अहाँ स्वामी छी, वचन देने रही हमरा सब। कैसे जीऊंगी मैं कान्हा अब तेरे बिना, कैसे जीऊंगी मैं कान्हा कैसे जीऊंगी मैं कान्हा अब तेरे बिना, कैसे जीऊंगी मैं कान्हा अब तेरे बिना। मेरा मन भी न लागे कान्हा तुम्हारे बिना, मेरा मन भी न लागे कान्हा तुम्हारे बिना। कैसे जीऊंगी मैं कान्हा अब तुम्हारे बिना, कैसे जीऊंगी मैं कान्हा अब तेरे बिना। जीवन नीरस है ये अखियों के तारे बिना। जीवन नीरस है ये अखियों के तारे बिना। मेरा मन भी न लागे कान्हा तुम्हारे बिना। मेरा मन भी न लागे कान्हा तुम्हारे बिना। कैसे जीऊंगी मैं कान्हा अब तेरे बिना। कैसे जीऊंगी मैं कान्हा अब तेरे बिना। मेरे पापों का कोई ठिकाना नहीं। मेरे पापों का कोई ठिकाना नहीं। तेरी प्रीति का होती जाना नहीं। तेरी प्रीति का होती जाना नहीं। तेरी प्रीत क्या होती जाना नहीं। शरण दे दो मेरे निहारे बिना। शरण दे दो मुझे अब गुण निहारे। कैसे जीऊंगी मैं कान्हा अब तुम्हारे बिना। कैसे जीऊंगी मैं कान्हा तुम्हारे बिना। कैसे जीऊंगी मैं कान्हा अब तुम्हारे बिना। कैसे जीऊंगी मैं कान्हा तुम्हारे बिना। प्यारी पतितों की पतवार हो तुम। पतितों की पतवार है तुम। ओ पतितों की पतवार हो तुम। पतितों की पतवार हो तुम। शरणागत के अवतार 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 हो तुम। पथ भटके के रखवार हो तुम। पथ भटके के रखवार हो तुम। पथ भटकों के रखवार हो तुम। पथिकों के रखवार हो तुम। मैं जाऊं कहाँ अब तेरे बिना। मैं जाऊं कहाँ अब तेरे बिना। मेरा जी भी न लागे कान्हा तुम्हारे बिना। मेरा दिल भी न लागे श्याम तुम्हारे बिना। कैसे जीऊंगी मैं कान्हा अब तुम्हारे बिना। कैसे जीऊंगी मैं कान्हा तुम्हारे बिना। कैसे जीऊंगी मैं कान्हा अब तुम्हारे बिना। कैसे जीऊंगी मैं कान्हा तुम्हारे बिना। अब तुम्हारे बिना। अब तुम्हारे बिना। समस्त गोपी सब व्याकुल भऽ के एक स्वर में भगवान के पुकार करै छथिन। विसृज्य लज्जाम, समस्त लोक लज्जा के त्याग कऽ लेलनि। लेकिन भगवान तो भगवान छै। भगवान हर कसौटी पर अपना भक्त के कसै छथिन। यथा चतुर्भी कणकम परीक्षते निर्घर्षण छेदन ताप ताडने। संसार में जे सोना के गहना बनै छै, एतेक चमकै छै, लोक सोना के पसंद करै छै, हम गहना पहिरी, ओहिके लेल ओकरा 4टा परीक्षा से गुजरऽ पड़ै छै। निघर्षण, ओकरा घोंसल जाइ छै पहिले, और ओहि परीक्षा में अगर पास भऽ गेल तऽ आगू बढ़ल। ओकरा छेद कयल जाइ छै, हथौड़ा छेनी से छेद कऽ के देखल जाइ छै, ओहो परीक्षा में पास भेल तऽ आगू बढ़ल। ताप, अग्नि में ओकरा जरायल जाइ छै। यदि असली सोना हेतै तऽ और चमकि जेतै, नकली हेतै तऽ ऊपर से जे सोना के पानि चढ़ायल छै परत से हटि जेतै। और अंतिम छै महाराज, ओकरा पीटल जाइ छै। चारिम परीक्षा की छै? तब चारू दिस ओकरा पर में प्रहार कयल जाइ छै, चारू दिशा, दसो दिशा, दसो कोर कोर जे होइ छै ओहिसँ ओकरा पीटल जाइ छै। और जखन महाराज ओहो परीक्षा में पास होय तऽ गहना बनायल जाइ छै। तऽ भगवान के भक्ति करबै अहाँ तऽ भगवान ई 4टा परीक्षा अहाँके लेता जीवन में। और भगवान ई सोचै छथिन जे जकरा एते प्रेम के लिए हम एते प्यार दुलार देलियै, कि हमरा बिना ओ रहि सकैए? यदि हम एक दिन के लिए ओकरा छोड़ि के चलि जेबै तऽ की हमरा प्रति ओहने विश्वास रहतै? कनि देखै छियै, कनि मुंह मोड़ि के जाके देखै छियै जे हमरा प्रति प्रेम छै कि नहि। लग मे छै तहन तऽ प्रेम सब करै छै महाराज। स्वार्थ सिद्धि होइ छै तऽ सब प्रेम करै छै। देखै छियै निस्वार्थ भाव से हमरा सब प्रेम करैए कि नहि करैए। एकर नाम छै निष्काम प्रेम। तैं भगवान ओहि गोपी के ओहि प्रेम, ओहि चमक के, ओहि गुण के भगवान और बढ़बै के लेल, सोना के चमक बढ़बै के लेल ओकरा आगि में देल जाइ छै, ओकरा पीटल जाइ छै। तऽ भगवान ई संपूर्ण संसार के गोपी प्रेम की छियै, एकर शिक्षा दै के लेल भगवान मथुरा जा रहल छै। देखियौ, गोपी के हम छोड़ि देलियै, लेकिन हमरा ओ नहि छोड़लथि कखनो, एको क्षण के लेल नहि छोड़लथि। और गोपी के प्रेम देखियौ, प्रेम ककरा कहै छै, एकरे नाम प्रेम छियै। प्यार के मोड़ पर मिल गए हो अगर, उम्र भर साथ देने का वादा करो, जा रहे हो तो आ गए हो तो जाने की जिद ना करो, लेकिन जा रहे हो तो आने का वादा करो। जरूरी नहीं छै सब दिन भेट गेनाइ ओकरे प्रेम कहल जेतै, जरूरी नहीं छै सब मनोरथ पूर्ण भऽ जाय ओकरे प्रेम कहल जेतै। नहि किछु प्राप्त केलाके बादो प्रेम जखन रहै छै, नहि दर्शन केलाके बादो, नहि भेट घाट केलाके बादो जखन प्रेम रहि जाइ छै, ओकरे कहै छै महाराज असली प्रेम। और असली प्रेम गोपी केलखिन भगवान से कि ओ मथुरा संगे संगे नहीं जा सकै छलखिन हैं। अयोध्या के लोग सब भगवान के संगे तमसा नदी तीर तक चलि गेला जे छोड़ब नहीं अहाँके। तऽ ठाकुर जी के एहन मजबूरी भऽ गेलनि जे सूतल आदमी के छोड़ि के जाय पड़लै। लेकिन गोपी के प्रेम केहन छै, भगवान जा रहल छथिन तऽ कानि रहल छथि, बाजि रहल छथि, लेकिन श्याम सुंदर के जाके उपराग नहीं दिलखिन, श्याम सुंदर के जाके आलोचना नहीं केलखिन, श्याम सुंदर के रास्ता नहीं रोकलखिन। कियाकि गोपी के एते प्रेम छनि, यदि हुनका खुशी छनि जे मथुरे में जाके हम खुश रहब, हम सब जबरदस्ती राखि लेबै ने, कहीं मोन नहीं लगलनि, मोन प्रसन्न नहीं भेलनि, तऽ एहन प्रेम के धिक्कार। हमरा प्रेम द्वारे भगवान के कष्ट पहुंचते, हमर प्राण बल्लभ जते जाके खुश रहता, हमरा सबके वह खुशी में रहबाक। ताहि दुआरे श्याम सुंदर के रास्ता नहीं रोकलखिन। श्याम सुंदर कन्हैया के नहीं रहल गेलनि, बर्दाश्तो नहीं भऽ रहल छनि आ जायके साहसो नहीं भऽ रहल छनि, तऽ एकटा दूत के पठा देलखिन। एकटा ग्वाल बाल के कहलखिन जे जाओ जाके हमर गोपी सबके कहबनि जे हम बस 2 दिन लए जा रहल छी, आइ जा रहल छी, काल्हि रहब, परसू वापस आबि जायब। गोपी सबके और बेसी कष्ट भेलनि, कहलखिन ई तऽ आगिमे घी दऽ देलखिन, एहिसँ बढ़िआँ तऽ नहि किछु कहितथि से बढ़िआँ छलै, कियाकि हम बुझै छी जे ओ हमरा नहि भेंट करै लेता। ई 2 दिन के तऽ बहाना छनि जे ओहि लाथे कम से कम प्राण राखैत, कियाकि यदि ई सब कहीं प्राण छूटि जेतनि तऽ हमर जतरा गड़बड़ा जाय। एतेक छलिया छै, इएह छलिया से हमसब प्रेम केने रही। तऽ सब गोपी सब भगवान के विदा केलखिन। राधा रानी मूर्छित छथि मार्ग मध्य में। भगवान राधा तत्व के निरूपण केलखिन है, कृष्ण तत्व देखेलखिन है, जे राधा कृष्ण में कोनो अंतर नहीं छै। और भगवान अपन स्वरूप प्रदान कऽ देलखिन राधा रानी के, राधा रानी वाला स्वरूप अपने लऽ लेलखिन। आ जखन राधा तत्व लेलखिन तऽ भगवान खूब कनलथि बैस के। राधा रानी के जे प्रेम छनि से केना बुझबै अहाँ? जहन राधा बनबै तखने ने बुझबै। तऽ भगवान राधा बनि कऽ कनियो लेलथि, अपन बांसुरी दऽ देलखिन भगवान। ताहिसँ ब्रजमंडल के रक्षा के भार अहाँके दऽ के जा रहल छी हम। और अहाँ देखियौ जे एहिसँ पहिले एतेक अत्याचार ब्रजमंडल के ऊपर में भेलै, लेकिन भगवान के गेला के बाद ककरो सामर्थ्य रहे जे ब्रजवासी दिस एक बेर नजर उठा के ताकि लो क्यों, कियाकि राधा रानी के हाथ में शासन आबि गेलै। दरबार में राधा रानी के दुख दर्द मिटाए जाते हैं, दुनिया के सताए लोग यहाँ सीने से लगाए जाते हैं। ई प्रेम गली छी महाराज, ई सबको प्राप्त नहीं भ सके वृंदावन धाम के रज, क्योंकि जिनका पर किशोरी जी कृपा करै छथिन हुनके ब्रजवास प्राप्त होइ छनि, ब्रज के रज प्राप्त होइ छनि, हुनके दीक्षा प्राप्त होइ छनि, हुनके कंठ में तुलसी के माला प्राप्त होइ छनि, हुनके कान में गुरु दीक्षा दै छथिन। राधा रानी के कृपा बिना जीव के ई चीज प्राप्त हो सकै। राधा रानी करुणामयी छथिन, कृपामयी छथिन, और राधा रानी कृपा करै छथिन जीव के ऊपर। उद्धव जी महाराज सनक परम ज्ञानी भगवान कहलखिन हमरा संग रहैत रहैत अहाँ पर अहाँ कल्याण नहीं हैत, अहाँ वृंदावन धाम जाओ। कहलखिन ओ वृंदावन धाम जाओ जतऽ सबटा ग्वारिन सब रहै छै, ओ गोपी सब ग्वालिन सब ग्वाल बाल सब, एकोटा महाराज एकोटा के नहीं चले के ढंग से, नहीं भोजन करे के ढंग से, नहीं सुते के ढंग से, नहीं एकोटा के मंत्र तंत्र अबै छै। एहन वृंदावन धाम में हमरा की भेटत जतऽ गर्दा के अलावा किछु नहीं छै, धूल धूरा गाछ पात। भगवान कहलखिन एक बार हमर बात मानि लिअ, एक बार अहाँ जाउ ने, एक बार जाउ ने, हमरा से ओ सब बड्ड प्रेम करै छथि। एकटा काज करू, अहाँके एकटा भार दै छी, ओ प्रेम के तोड़ि कऽ अहाँ आबि जाउ, हमर संबंध के छोड़ा के आबि जाउ। गेल रहथिन संबंध छोड़बै के लेल, और जखन गेलखिन तऽ 6 महीना रहलखिन। राधा रानी के द्वार पर पड़ल रहै छै दिन राति, कनि कनि रहल छै, हे राधा रानी अपन चरण के धूल दऽ दिया। किशोरी तेरे चरणन की रज पाऊं, या रज को ऋषि मुनि ललचत है, वारज पास समाऊं। किशोरी तेरे चरणन की रज पाऊं। राधा रानी चरण धूली दिलखिन है तो कहलखिन आब हम मथुरा नहीं जाए। राधा रानी कहलखिन हाँ काज अखन बहुत रास है, श्याम सुंदर कन्हैया के अहाँ सेवा नहीं करबै, छोड़ देबै, अहाँके जरूरी छै हुनका, अहाँ जाओ। और जखन श्याम सुंदर कन्हैया के सेवा केला के बाद काज निवृत्त छुट्टी भेट जाए तऽ अहाँ आबि जाओ हमरा लग। तऽ एकेटा आशा करै छथिन, आशा महो चरण रेणु जुषाम हम श्याम वृंदावने किमपि गुलम लतो सिधीना। हमरा नहीं किछो तऽ कम से कम घासो पात में जन्म दऽ देब हमरा, लेकिन वृंदेवन में रह दे, हम कतौ दोसर ठाम नहीं जायब। यह भाव मिथिला के भाव छै जे यह मिथिला में रहब, किशोरी जी के सेवा करबै। और हम अहाँ की कऽ रहल छी? जानकी जी किशोरी जी के सेवा कऽ रहल छियै? किशोरी जी राम जी के की विवाह प्रसंग छनि, किया एतऽ एलखिन, की केलखिन, इहो ने लोक के पता छै। और मिथिला में जन्म लेने छै तऽ किशोरी जी, यह किशोरी जी राधा रानी बन के वृंदावन गेलखिन, और वह किशोरी जी हमरा संग। तऽ देखियौ ब्रजवासी के भाग जे अपना किशोरी जी के ब्रजमंडल से जाय नहीं देलखिन ओ सब, और हम सब विदा कऽ देलियनि किशोरी जी के। किशोरी जी गरिया देलियै, निश्चिंत भऽ गेलहुँ। जेना अपना सब बीचमे बेटी के ब्याह लोक के सबसँ बेसी जपाल रहै छै, होइ छै कते जल्दी विदा कऽ दियै बेटी के। आइ पढ़ैत रही, ओहिमे कहलखिन 10 पुत्र समा कन्या, 10टा बेटा के समान एकटा बेटी होइ छै। ब्रजवासी के भाग्य की छनि? ब्रजवासी राधा रानी के दास छथि, राधा रानी के चरण कमल के उपासना करै छथि। तैं श्याम सुंदर कन्हैया ब्रजमंडल के छोड़ के नहीं गेलखिन कतौ। और हम सब अपना बेटी के दुई धान दऽ के विदा कऽ दै छियै, निश्चिंत भऽ जाइ छै, हमर बेटी चलि गेल घर से, अरियान दै छियै हम तऽ अपन अनमोल निधिके तऽ हमसब अयोध्या पठा देलियै। और आइ जखन अयोध्यामे राम मंदिर बनलै तऽ तखन एतो हल्ला होइ छै, हमरो किशोरी जीके मंदिर बनबाक छै। कि एहिसँ पहिले अहाँके कल्लामे की रहै? एहिसँ पहिले आवाज नहि रहै अहाँके अपना किशोरी जी के लेल? सखी सब एहि भाव से जीबै छथिन। महाराज श्याम सुंदर कन्हैया मथुरापुरी के यात्रा करै छथि, अक्रूर जी महाराज जमुना जी में स्नान करै छथि, भगवान के दर्शन प्राप्त होइ छनि। मथुरा में प्रवेश कऽ के भगवान सबसे पहिले धोबी के उद्धार केलखिन हेँ। मथुरापुर के वासी सब लोग के भगवान के स्वागत केलखिन हेँ। सुदाना नाम के माली माला पहिरा के भगवान के दर्शन कऽ के उद्धार प्राप्त केलथि। ओहि धोबी गर्दन काटि के भगवान ओकरा परम धाम देलखिन हेँ। और भगवान दर्जी के एहिठमा गेलै, दर्जी के उद्धार केलखिन हेँ, कियाकि सबके सुंदर सुंदर वस्त्र बना के देलखिन हेँ। त्रेता युग के शूर्पणखा एलखिन भगवान के शरण में, तऽ भगवान ओहि जन्म स्वीकार नहि केलखिन, कियाकि कपट लऽ के एलखिन भगवान लग। भगवान के शरण में तऽ एलखिन, लेकिन जानकी जी के अपमान केलखिन। जानकी जी किशोरी जी के सेवा बिना भगवान नहि भेटै छथिन, तऽ किशोरी जी के शरण में तऽ गेलखिन, किशोरी जी से जाके करथिन अनुनय विनय तो शायद हाजिरी लागि जेतन भगवान के चरण में। देखियो, सीता चरण चोंच हति भागा, रहा मूढ़ मति कारण कागा। जयंत चोंच मारि देलकनि जानकी जी के, राम जी ब्रह्मास्त्र चला देलखिन। वएह जखन एलखिन जानकी जी के शरण में तऽ भगवान आब कहै छथिन जे नहि, जयंत के नहि मारियो, जयंत के नहि मारियो, हमर ई पुत्र छिया, इनका केओ रक्षा नहि केलकनि, हमरा शरण में लैत। तऽ जानकी जी के अनुनय विनय के मान के भगवान जयंत के जीवित छोड़ि देलखिन, जे कि ओ मृत्यु दंड ओकरा लेल रहे। एक नयन कर तजा भवानी, एकटा आँखि फोड़ि के एक नेत्र कऽ के ओकरा छोड़ि देलखिन। लेकिन शूर्पणखा भगवान लग में जे एलखिन हँ तऽ बिना किशोरी जी लग अटेंडेंस बनेने, बिना एपियर भेने, तऽ भगवान कहलखिन हम स्वीकार नहि करब, कियाकि राधा रानी किशोरी जी जानकी जी जिनका पर मोहर मारि देथिन, पार्वती मैया जतऽ मोहर लगा दै छथिन ओतहि भोला बाबा ओकरा स्वीकार करै छथिन। ताहि दुआरे एहि जन्ममे एहि जन्ममे शूर्पणखा वएह कुब्जा महारानी बनि के एली। आ आब तऽ महाराज राधे राधे खूब रट करै छथि तऽ भगवानके चानन लगा के भगवानके सुन्दर बना देलखिन। तऽ जे भगवानके सुन्दर बना के रखथिन, भगवान हुनकर जीवनके अधला बना के रखथिन। तैं भगवानके लोग सजबै छथिन, भगवानके लोग श्रृंगार करै छथिन। देखियौ तऽ कतेक सुन्दर श्रृंगार भगवान ठाकुर जी विराजमान छै। तऽ जे श्रृंगार कऽ देथिन, अब देखियौ भगत के श्रृंगार के लेल सामग्री नहि भेटलनि तऽ आके के पात के सुन्दर बना देलखिन, सुन्दर चित्रकारी कऽ के सुन्दर भगवान के नाम लिख के राधे राधे लिख के। तऽ राधा लिखल चीज के तऽ भगवान सेलेक्ट कऽ लै छथिन। सत्यभामा भगवान के तोले के प्रयास केलखिन, भगवान हमरा से बेसी मानै छथि, रुक्मणी जी के बेसी नहि मानै छथिन, हम सबसे बेसी धनी छी, हमर पिताजी के सेमंतक नाम के मणि आ सब दिन ओहिसँ 8 भार सोना निकलै छै, हम तऽ धनिकक घर छी के बेटी छी, ई तऽ भागि के आयल छथि बियाह कऽ के। भगवान के तोल देबै तऽ तराजू पर बैसा के भगवान के जोखि देलखिन, भगवान हिलबे नहि केलखिन। अहाँके अपन संपत्ति जखन सबटा जोखा गेलनि तऽ इंद्र से प्रार्थना केलखिन, इंद्रक संपत्ति जोखा गेलनि तऽ कुबेर से प्रार्थना केलखिन, कुबेरक संपत्ति जोखा गेलनि तऽ महादेव से, ब्रह्मा जी से, सब अपन अपन संपत्ति दऽ देलखिन। जखन भगवान नहि उठलखिन तऽ रुक्मणी जी के पैर पर जाके खसलनि, दीदी आइ हमर अभिमान नष्ट भऽ गेल, कहू श्याम सुंदर कन्हैया अहाँ किया मानै छै? कहलखिन हम राधा राधा नाम जप करै छी। तुलसी पात पर राधा नाम लिख जाके तराजू पर दिलखिन तो एक राधा नाम में भगवान अखिल जगत के स्वामी हल्लुक भगला, राधा नाम भारी भऽ गेल। परम धन राधा नाम आधार, जाहि श्याम मुरली में पेरत सुमिरत बारंबार। परम धन राधा नाम आधार। संसार के सबसे पैघ धन छै राधा रानी के नाम, किशोरी जी के नाम। तैं नाम धन के समेट के राखू। कथा तऽ भरि जीवन सुनते रहै छी, और एक बेर सुनै लए नहि गेल हम, लेकिन नाम जप के प्रति प्रेम लोक के नहि होइ छै। भगवान के नाम जप करी, भगवान के कथा से आसक्ति करी, भगवान के सेवा पूजा में लागि जाए, भगवाने में जीवन बिता दी। कियाकि यहाँ के लेल तऽ जीवन भेटल है, कुकुर जकाँ कटवा कटौज करे लेल जीवन नहि भेटल है। सुगर के देखबै कहियो पेट नहि भरै छै ओकर, ताहि दुआरे देखबै थालो में मुंह गोरियाबैत रहै छै। हमरो सबके तऽ पेट नहिए भरैया इस संसार में, रंग बिरंग के भोजन पर भोजन, भोजन पर भोजन, लेकिन आशा तृष्णा समाप्त नहीं भऽ रहल है। आ केहन ई डस्टबिन छै यौ, क्विंटलक क्विंटल ढारि रहल छै, लेकिन ई तृप्त नहि भऽ रहल छै। और जखन जीवन में राधा नाम, श्री जानकी जी के नाम जखन लोग रटन करऽ लगै छै, तऽ जन्म जन्मांतर के भवसागर के जे कोठरी छै, बखारी भेट जाइ छै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। तो भगवान कुब्जा महारानी के 3 अंग से जे टेर रहे, तो भगवान स्पर्श कऽ के हुनका सुंदर अप्सरा के समान बना दिलखिन हैं। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। खेल खेल में भगवान ओहि धनुष के उठा के तोड़ दिलखिन। करेण बामेन शलील मुद्रितम, जेना राम जी धनुष तोड़ले मिथिला में आबि के, तहिना भगवान श्याम सुंदर मथुरा में जाके धनुष के भंग केलखिन। धनुष भंग जखन भेलै महाराज, तऽ कंस के नींद नहीं भेलनि राति में, और ओ रंगमंच के निर्माण कऽ के अखाड़ा लगा के कुबलिया पीर हाथी के दारू पिया के पांचों पहलवान के तेल लगवा के कुश्ती के लेल एथिन कृष्ण मरवा देबै। कुबलिया पीर हाथी दारू पी के मदमस्त है, भगवान ओकर हुनकर संहार कऽ देलखिन, वध कऽ देलखिन कुबलिया पीर हाथी के, और भगवान परम धाम देलखिन। जखन पांचों पहलवान आवाहन केलकनि, सरकार हमरा संगे युद्ध करू, अहाँ बड़ा वीर छी सुनै छी हम। भगवान कहलखिन हम कहिया के वीर यौ, तऽ हम तऽ बच्चा छी, 11 साल 56 दिन के अवस्था हमर है, हम कहिया के वीर भेलहुँ? अरे अहाँके नाम है, अहाँ तऽ छठियार दिन पूतना मौसी के दिलियै एकदम करकरा। 1 साल के रही तऽ तिरनावर्त राक्षस के आकाश में 12 जोजन ऊपर लऽ के गेल रहे, तकरा ओतहि करकरा दिलियै अहाँ। ठोंठ जे दबलियै तऽ दोस्त के सांस नहि लेल भेलियै। 7 वर्षक अवस्था में बायां हाथ के कन्या ई कनिष्ठका उंगली पर में गोवर्धन पर्वत के उठा लेलहुँ। अहाँ सामान्य योद्धा छी। भगवान कहलखिन जखन एते बुझल तऽ चलू, बहुत दिन से पहलवानियो नहि लड़लहुँ, कुश्ती लड़ने बड़ दिन भऽ गेल, देखिए तहन एक बेर। तऽ भगवान फाड़ ताड़ बहिन के कूदि गेला और दुनू भाई मिल के पांचों पहलवान के धूरा चटा दिलखिन रणभूमि में। आब तऽ कंस महाराज के मिर्गी लागि गेलनि। भगवान फुर्ती से पहुंच गेला रंगमंच पर। कूदी परे ऊपर तत्काला, कूदी परे, कूदी परे ऊपर तत्काला, कूदी परे ऊपर तत्काला। प्राण बिनु कंस भुआला भयो, प्राण भयो, प्राण बिनु कंस भुआला भयो। भगवान छिटकी लगबै हिरणी जका नचैत सुदर्शन चक्र के भांति 21 हाथ उच्च मंच पर पहुंच गला, कंस के केस पकड़ला, लऽ के कूद गेला और एके छलांग में महाराज दुए चाट में कंस के प्राण पखेरु समाप्त भऽ गेल। भगवान तुरंत आदेश केलखिन अपन पार्षद के और भगवान विमान पर बैसा के कंस महाराज के अपन धाम दऽ रहल छथिन। अब अहाँ कहबै जे दिन राति भगवान के गारि पढ़ै छलनि तकरा विमान किया दऽ देलखिन? तऽ कहलखिन सौ नित्य दोद विघ्न धिया तमीश्वरम पिबन वदन वा विचरण स्वपन क्षवन। ओ दिन राति जे कोनो क्रिया करै छलै, चाहे ओ सुतै लए जाइत हो, भोजन करे ले जाइत हैत, पानि पीबै ले जाइत हैत, मने एवं जतेक क्रिया छै मनुष्य के, ओ क्रिया करे से पहिले भगवान के याद करै छलखिन हँ। जा तऽ रहल छी नहाय लए, कहीं ओतै यदि मारि देता तऽ, कृष्ण मारि देता तऽ, जा तऽ रहल छी खाय लए, कृष्ण मारि देता तऽ, सुतै लए तऽ जा रहल छी, कहीं कंठ मुकि देता तऽ। हरेक क्रिया करे से पहिले भगवान के स्मरण करबाक चाही। 32 प्रकार के अपराध में इहो अपराध छै जे बिना भगवान के स्मरण केने पानि पी लेलियै अहाँ, बिना भगवान के स्मरण केने भोजन कऽ लेलियै अहाँ, बिना भगवान के स्मरण केने अहाँ स्नान कऽ लेलियै। हरेक स्थिति परिस्थिति में भगवान के स्मरण करबाक चाही। जल पी रहल छी, अपन भगवान के नाम लऽ लिअ, जय हो राधा सर्वेश्वर भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल की जय, जय सीताराम, जय हर हर महादेव। अहाँ जखन ई स्मरण के लिए तो जल जल नहीं रहले, ओ चरणामृत भऽ गेलै। भोजन करे से पहले अहाँ भगवान के स्मरण कऽ लेलहुँ, प्रसाद भऽ गेलै। अहाँ स्नान करे ले जा रहल छी, ओ स्नान नहीं बोले, गंगा स्नान भऽ गेलै। हरेक क्रिया से पहले भगवान के स्मरण केनाइ जरूरी छै। तो जे चलैत उठैत खाइत पीबैत बैसैत गबैत सदैव हरदम भगवान के याद करै छथि, वास्तविक में वएह भक्त छथिन। जिनका से प्रेम रहै छै तकरा लोग हरदम याद करै छै, ठीक नहीं? हर पल तुम्हारी याद आती रहे राघव, आती रहे। हर पल तुम्हारी याद आती रहे राघव, आती रहे। हर पल तुम्हारी याद आती रहे राघव, आती रहे। हर पल तुम्हारी याद आती रहे राघव, आती रहे। तेरी छवि मन को लुभाती रहे, हर पल तुम्हारी याद आती रहे राघव, आती रहे। हर पल तुम्हारी याद आती रहे राघव, आती रहे। हरि बोल। फूलों और कलियों में तेरी हंसी हो, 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 बुलबुल के गीतों में तेरी खुशी हो, बुलबुल के गीतों में तेरी पानी तेरे गुण को गुणाती रहे, हर पल तुम्हारी याद आती रहे राघव, आती रहे। हर पल तुम्हारी आती रहे राघव, आती रहे। तेरी छवि मन को लुभाती रहे, हर पल तुम्हारी याद आती रहे राघव, आती रहे। आती रहे राघव, आती रहे। हर पल तुम्हारी याद आती रहे राघव, आती रहे। तऽ भगवान के हरदम याद करी छलखिन तैं भले द्वेषे भावसँ भगवानके याद करै छलखिन, तैं भगवानके प्राप्ति भेलनि। जे बड़का बड़का जोगीके लेल कठिन छनि से कंस महाराजके मुक्ति भेलनि। कंसके 8टा और भाय रहथिन, तिनकर वध बलराम जी केलथि। धर्मके स्थापना भेलै। उग्रसेन जी महाराजके बंदी गृहसँ मुक्त कऽ के देवकी वसुदेव जी के मुक्त कयल गेलनि और मथुरा के राजा उग्रसेन जी महाराज के बनायल गेलनि। मातरम पितरम चैव मोचित्वाथ बंधनात् कृष्ण रामो वंदाते शिरसा स्पृश्य पादयो। भगवान और बलराम जी अपन माता पिता के चरण पर मस्तक झुका के स्पर्श कऽ के प्रणाम केलथि। लेकिन देव की वसुदेव जी दुनू गोटे बुझि गेलखिन ई साक्षात जगत के स्वामी छथि, तऽ हुनकर हाथ आगू नहि बढ़लनि आशीर्वाद दै के लेल। तऽ भगवान कानऽ लगला। तऽ भगवान कहलखिन, हे पिताजी, हे माँ, कंस महाराज के डर से एते दिन हम नुकायल रही और एते हम दिन हमर जे जीवन है वो बेकार चलि गेल जे माता पिता के सेवा से हम वंचित भऽ गेल। कंस महाराज के डर से नुकायल रही। यदि संतान सैकड़ों जन्म लऽ के यस्तयोरात्मजः कल्प आत्मना च धनेन च, सैकड़ों जन्म लऽ के माता पिता के सेवा करे तैयो ओहि ऋण से ओ ऋण नहि भऽ सकैए। तऽ हमरा सबके कनि हृदय से लगा लिअ। तऽ देवकी वसुदेव जी पर माया चला देलखिन भगवान। अरे ई तऽ हमर बेटा छिया, हृदय से लगा लेलखिन। भगवान के उपनयन संस्कार भेलनि। नंद बाबा वापस ब्रजमंडल एला। भगवान पढ़े के लेल गेलथि सांदीपन मुनि का आश्रम, जतऽ 64 दिन में भगवान समस्त विद्या प्राप्त कऽ लेलथि। सुदामा जी सनक अनमोल मित्र प्राप्त भेलखिन भगवान के, जिनकर कथा सुदामा जी के द्वारकापुरी के चरित्र में श्रवण करेलखिन। भगवान जखन द्वारकापुरी जतथि, भगवान 14 साल तक मथुरा में रहलथि। गुरुकुल में विद्या अध्ययन कला के उपरांत अपन गुरु जी के दक्षिणा में गुरु जी के मरल बेटा के जमपुरी से इनके जमराज से युद्ध क के जमपुरी के तहस नहस भगवान कऽ देलखिन। जमराज सरेंडर केलखिन। गुरु पुत्रम इहानीतम निज कर्म निबंधनम, गुरुपुत्रम, गुरुपुत्र के इनके दिया, इनके भगवान दऽ देलखिन। असंभव के संभव कऽ देलखिन भगवान। मरल व्यक्ति वापस एते यौ, संविधान की कहै छै? जातस्य हि ध्रुवो मृत्यु ध्रुवम जन्म मृतस्य च, जिसका जन्म हुआ उसकी मृत्यु निश्चित है और अवश्यम भावी भावानाम प्रतिकारो न भविष्यति, गरुड़ पुराण। मरल व्यक्ति वापस नहीं आबि सकैए, लेकिन भगवान भगवान छिया। प्रबल प्रेम के पाले पर कर हरि को नियम बदलते देखा, अपना मान टले टल जाए पर जन का मान न टलते देखा। भगवान भगवान छिया, करुणा निधान छिया, करुणा निधि छथि। भगवान आबि गेला मथुरापुरी, जतऽ उद्धव जी महाराज के पठेलखिन भगवान गोपी सब लगमे। तो गोपी सब लगमे जाकऽ अपने ज्ञान प्राप्त कऽ लेला। गोपी सब कहै छथिन उद्धव जी से, अहाँ कहिया से चिन्है छियनि हुनका? कहलखिन बस कनी दिन से, जहिया से मथुरा गेलथि। गोपी सब कहलखिन हुनका हम सतयुग से चिन्है छियै। मृगयूरिव कपिंद्रम विबद्धे लुब्ध धर्मा, स्त्री मकृत विरूपाम स्त्री जितः कामयानम, बलिमपि बलिमत्वा वेश्यध्वां च यदय स्तदलमसित सख्यैर्दुस्तेजस्तद कथार्थ। अहाँ कहिया से चिन्है छियै? तऽ आइ काल्हि से। अरे सतयुग में जखन बामन रूप धारण केने रहै ओहि दिन से हम चिन्है छियनि। अजुका छलिया छथि, राजा बलि से छल गेलखिन, शूर्पणखा गेलखिन विवाह करे लए हुनका संगे छल गेलखिन, बाली के और समारि देलखिन हुनका संगे छल गेलखिन। अहाँ हमरा कहै छी हुनका विषय में जो छलिया छथि तऽ हमरा सब जकाँ नहि चिन्हैत हेबै ने। हम एकटा बात पूछू उद्धव जी, यदि हुनका से प्रेम नहीं करी तो किनका से प्रेम करी? ये दुनिया में प्रेम करे योग्य और के छे? हो मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने, मेरी लगी श्याम संग दुनिया क्या जाने, मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने, लगी श्याम संग प्रीत दुनिया क्या जाने, क्या जाने कोई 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 क्या जाने, मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने, लगी श्याम संग प्रीत दुनिया क्या जाने, मुझे मिल गया मन का मीत श्याम की जब से। कभी लगी मैंने श्याम की करके। भाई बाबरी मैं तो तब से। भाई बाबरी मैं तो तब से। बांधी प्रेम की डोर मोहन से। बांधी प्रेम की डोर मोहन से। नाता तोड़ा मैंने जग से। नाता तोड़ा मैंने जग से। दुनिया से संबंध अहाँ छोड़ लेबै, लोग की कहत? अच्छा, संसार से जे प्रेम होइ छै ओ तन के प्रीत होइ छै। तन के मीत बहुत भेटत, मन के मीत भेटै छै। गोपी सब की कहै छै? मुझे मिल गया मन का मीत। दुनिया के तो शरीर चाहिए भाई, शरीर दऽ दियौ, धन दऽ दियौ, बस बात खत्म छै। भगवान कहै छथिन शरीर दहक दुनिया के, धन दहक दुनिया के, मन दऽ दे हमरा। अब अहाँ संसार से संबंध छोड़बै आ दिन राति भजन में लागल रहबै, लोग कहते अरे पागल भऽ गेल छै। तो गोपी कहै छथिन कोनो बात नहीं कर, परवाह नहीं है। ये कैसी, ये कैसी, ये कैसी पागल थी दुनिया क्या जाने। ये कैसी पागल थी दुनिया क्या जाने। ये कैसी निगोड़ी थी दुनिया क्या जाने। ये कैसी निगोड़ी थी दुनिया क्या जाने। मेरी लगी श्याम संग प्रीत दुनिया क्या जाने। श्याम संग दुनिया क्या। हरि बोल। हरदम अब तो रहूं मस्तानी, हरदम अब तो रहूं मस्तानी। लोक लाज दीनी बिसरानी। लोक लाज दीनी बिसरानी। रूप राशि अंग अंग समानी। राग अंग अंग समानी। अरे हैरत हैरत रहूं मैं दीवानी। हैरत हैरत रहूं। इसीलिए मैं गाऊं, मैं गाऊं, मैं तो गाऊं खुशी के गीत दुनिया क्या जाने। मैं तो गाऊं खुशी के गीत दुनिया क्या जाने। मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने। मोहन की सुंदर मूर्तिया, मन में बस गई मोहन मूर्तिया। जब से ओढ़ी श्याम चुनरिया, जब से ओढ़ी श्याम चुनरिया। लोग कहे मैं तो भाई बावरिया। लोग कहे मैं तो भाई बावरिया। मैंने छोड़ी, मैंने छोड़ी, मैंने छोड़ी जग की रीत दुनिया क्या जाने। मैंने छोड़ी जग की रीत ये दुनिया क्या जाने। श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने। अरे क्या जाने कोई क्या जाने। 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 मुझे मिल गया मीत ये दुनिया क्या जाने। मुझे मिल गया मन का मीत ये दुनिया क्या जाने। मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने। मुझे लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने। मेरी लगी श्याम संग प्रीत दुनिया क्या जाने। मेरी दुनिया क्या जाने, गिरधर श्याम संग दुनिया क्या जाने। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। अनुकूल परिस्थिति में सब एक दोसर से प्रेम करै छै महाराज, लेकिन प्रतिकूल परिस्थिति हो, संसार आलोचना करैत हो, संसार दंड दैत हो, ओहि व्यक्ति से प्रेम केनाइ कठिन छै कि नहि? यह बात प्रश्न केलखिन उद्धव जी महाराज भगवान से, जहाँ एते परीक्षा किया लै छी आन आन देवता सब, बिना परीक्षा लेने ही अंधन के भंडार लगा दै छथिन। कहलखिन तैं देवता सब पकड़ा जाइ छथि विपैत में अपने, कखनो कखनो बेसी दऽ दै छथिन। ब्रह्मा जी हिरण कश्यप के दऽ देलखिन वरदान, तऽ अपनो ने गड़बड़ा गेला सिस्टम ने, कि ब्रह्मा जी के छोड़ि देलखिन हिरण कश्यप, से हमरा कहू। एक बेर महादेव वृकासुर नामक राक्षस, शकुनी नामक राक्षस के बेटा केदारनाथ में जाकर छौर फेंक के तपस्या प्रारंभ केलथि। महादेव नहीं एलखिन तऽ गर्दन काटऽ लगलै, तऽ महादेव आबि गेलखिन। बाजा की लेबह? तऽ सरकार जकरा कपार पर में हाथ दियौ भस्म भऽ जाय, तैं ओकर नाम पड़लै भस्मासुर। महादेव दऽ देलखिन, तऽ दऽ तऽ देलखिन, विपैत में के पड़ला? भस्मासुर के देलखिन। आ भस्मासुर सोचिए जे पार्वती जी से हमरा ब्याह भऽ जेतै, एहि भंगिया भिखारी से रहि के की हेतनि हिनका? तऽ पार्वती जी कहलखिन कि जे जाबे ओ अहाँके अनुकूल नहि ताबे हम केना अनुकूल है? एकटा करू, पहिले हुनका भस्म केने हो जाओ। हुनका विदा भेलखिन तऽ पार्वती मैया अपन भगवान श्याम सुंदर कन्हैया के याद केलथि, हे श्याम सुंदर कन्हैया, हमर पातिव्रत धर्म के रक्षा करब। रस्ते में भगवान बटुक बन के, भस्मासुर रुकिए, कत्ता जा रहे हैं? कल के अहाँके नहीं बुझल है? महादेव हमरा दिलथि वरदान, जकरा कपार पर हाथ दबक से भस्म भऽ जेतै, से कनि जाइ छी ट्राई करे के लेल, सही की गलत छै से कनि हुनके से फरिछा लेब। कहलखिन नहि, हमरा तऽ 10 बेर देने हेता, एको बेर एकटा तऽ घासो नहि जरलै, एना कतेक बेर देलियै। हुनको गप पर लोक विश्वास करैए? ओहिना झूठे ठेक लै छथिन लोकके। नहि विश्वास है तऽ एक बेर कनि अहाँ अपना कपार पर मे हाथ दियौ, कनि हल्का कनिए देबै, जाकि तो तो लागत हाथ हटा ले। एक तऽ राकस ताहि पर से नोतल, कनिए तऽ दिल की ततनी में भस्म भऽ गेलै आग। लेकिन भगवान परीक्षा लै छथिन। भगवान एहि दुआरे परीक्षा लै छथिन जे भगवान खाँटी वैकुंठ भेटनाइ सामान्य बात छै? साकेत भेटनाइ सामान्य? कियाकि ओतऽ से वापसी नहि हेतै फेरो। और संसार के और जतेक 14 भुवन छै ताहिमे तऽ लोक आया राम गया राम, आया राम गया राम, आया राम गया राम चलैत रहै छै अहाँके। पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम तदपि न मुंचति आशा छन्नम आशा, ब्रह्मलोक तक छै। तऽ भगवान सेलेक्टेड चीज के भगवान अपना से लगबै छै, तैं भगवान परीक्षा लै छथिन। और परीक्षा जतेक कठिन होइ छै ओतेक महाराज ओ पद प्रतिष्ठा, संसार के सर्वश्रेष्ठ पद प्रतिष्ठा होइ छै। अब I S I P S के परीक्षा नहि हेतै, बढ़िया टाइट नहि हेतै तऽ की हेतै से कहू? यदि ओहोमे कहतै जे किताब लऽ कऽ लिखे लए, तहन जेहन समाज छै, डॉक्टरियोके पढ़ाइमे कहतै लऽ लिअ लिख लए कहुना, तऽ वएह 8 9 क्लासके रहै छै एग्जाम, तऽ मास्टर साहबके दया लगै छनि, अच्छा ठीक छै लिख लए। लेकिन वएह जखन महाराज मैट्रिक बोर्ड हेतै, तखन बी एड के एग्जाम हेतै, तखन तऽ जोर नहि कऽ सकै छी। प्रेमसँ कहियौ राधे राधे। तऽ जतेक कठिन परीक्षा ओतेक सुन्दर पदके प्राप्ति होइ छै लोकके। जीवनमे दुख है तऽ अहाँ बुझियौ परीक्षा चलि रहल है अहाँके, और परीक्षा अपने लोकके लै छथिन भगवान। तऽ बुझियौ जे भगवानके पूरा ध्यान हमरा पर मे, तैं हमर परीक्षा भऽ रहल है। प्रेम से कहियौ राधे राधे। तऽ भगवान एहि तरह उद्धव जी महाराज के गोपी सबके प्रेम प्राप्त भेलनि और प्रेम के भिक्षा लऽ के एलथि। आगू महाराज जरासंध आक्रमण केलखिन मथुरा नगरी पर में, 17 बेर भगवान परास्त केला। 18 बेर जखन आक्रमण केलखिन तऽ भगवान सोचै छथि अभी जगहे छोड़ि दिए। भगवान पहुंचला समुद्र के तट पर में। एहि बीच में काल जवन के भगवान मुचकुंद जी के द्वारा मरवा दिलखिन। द्वारकापुरी के निर्माण, समुद्र से याचना और बलराम जी महाराज के विवाह करा दिलखिन। प्रेम से कहियो राधे राधे। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। भगवान के सो स्वयं विवाह भेलनि। परीक्षित जी महाराज प्रश्न केलखिन, केना विवाह भेलनि से हमरा कहू, भगवान के प्रथम विवाह केना? रुक्मणी जी से विवाह केना भेलै? तऽ रुक्मणी जी साक्षात लक्ष्मी जी छियै और लक्ष्मी जी एखन प्रकट भेल छथिन महाराष्ट्रमे। भीष्मक नरेश के बेटी छथि रुक्मणी जी। हिनकर ज्येष्ठ बेटा के नाम रुक्मी छियनि, जे शिशुपाल के जाके कहि देलखिन जे हम अपन बहिन के विवाह अहाँ से ठीक केलहुँ, परसू आउ बरियाती लऽ के बहिन के लऽ जाउ। और हुनका बता रहे जे रुक्मणी जी अगाध प्रेम करै छथिन भगवान से। कते प्रेम करै छथिन? हिनकर प्रतिज्ञा छनि, जहिया मशून व्रत कृशान शत जन्म भी स्यात्, सैकड़ों जन्म लेबऽ पड़े लेकिन अहाँके छोड़ि के हम दोसर के वरण नहीं कऽ सकै छी। सैकड़ों तपस्या करऽ पड़े, शरीर के सुखाबऽ पड़े, हम सुखा लेब, लेकिन हम जीवन में कखनो शिशुपाल पर दृष्टिपात नहीं करब हम, कियाकि अहाँके हम पति मानि लेने छी और अहीं हमर पति छी। अहाँ हमरे की, अहाँ जगत पति छी। श्रुत्वा गुणान भुवन सुंदर शरणवताम ते निर्विश्य कर्ण विवरह हरतुंग तापम रूपम दृशाम दृश्यमताम अखिलार्थ लाभम तज्जच्युता विशद चित्रम पत्र बम्मे। अहाँ हमरा त्यागो कऽ देब तैयो हम अहाँके छोड़ब नहि। इएह छी अखंड भक्ति। अहाँ हमरा कतबो कष्टो देब तैयो अहाँके हम नहि छोड़ब। हमरा जीवन में हजारों दुर्घटना भऽ जाए मंजूर है, लेकिन भगवान के भक्ति नहीं त्याग कऽ सकै छी हम। ई छी अखंड भक्ति। मीराबाई के पति चलि गेलै, मीराबाई के जहर देलखिन राणा जी, मीराबाई के बलात्कार करबै लए डकैत के पठेलखिन राणा जी, घर से भगा के भूतिया महल में देलखिन मीराबाई के रहे के लेल। सौस अलग कष्ट देलखिन, नौनेद अलग कष्ट देलखिन, लेकिन मीराबाई मेरो तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, जाके सिर मोर मुकुट मेरो पति सोई। अखंड प्रतिज्ञा रहन मीराबाई के, चाहे इमहर से इमहर किछु भऽ जाए, हमर श्याम सुंदर कन्हैया पति छियै, ओहिके अलावा हमरा किछु पता नहि है। तहाँ देखियो तऽ जखन अंतिम समय मीराबाई के लहन तऽ रणछोड़ भगवान कहलखिन मीराबाई अभी दुनिया रहे जोग्य नहीं छै, आओ, और अपना हृदय में भगवान विलीन कऽ लेलखिन। मीराबाई के मौत नहीं भेल। आ दुनिया में तकियो तऽ मीराबाई कतौ समाधि स्थल अहाँके भेटल हुए, मीराबाई डायरेक्ट भगवान गिरधर गोपाल में प्रवेश कऽ गेल। एहि युग के घटना छियै, आन युग के घटना नहीं छियै। और ओहि भारत वर्ष में जन्म लऽ कऽ हमरा सबके हृदय में भक्ति नहीं, दुर्भाग्य हमर सब, हम सब अभागा छी, हम सब बड पाप केने छी जे हमरा सबके हृदय में भक्ति नहीं प्रकट भऽ रहल है। भगवान के जखन पत्र पठेलखिन रुक्मणी जी तऽ भगवान दौड़ल एलथि और इम्हर महाराज रुक्मणी महारानी पार्वती मैया के पूजा कऽ रहल छथि। 10,000 सेना चारू तरफ से घेरने छै। जय जय गिरिवर राज किशोरी, जय महेश मुख चंद चकोरी, जय गौरी माँ तेरी जय हो गौरी माँ, जय गौरी माँ तेरी जय हो गौरी माँ। ओ जय गज बदन षडानन माता, जगत जननी दामिनी दुखी गाता, जय गौरी माँ तेरी जय हो गौरी माँ, जय गौरी माँ तेरी जय हो गौरी माँ। जय गौरी माँ तेरी जय हो गौरी माँ, जय गौरी माँ तेरी जय हो गौरी माँ। पार्वती मैया के पूजन करै छथि रुक्मणी महारानी। पार्वती जी प्रसन्न भऽ कऽ अपन गर्दन के जयमाल उतारि कऽ रुक्मणी महारानी के पहिरा देलखिन है। नारद वचन सदा सुचि साचा, सोबर मिलही जाहि मन राचा। नारद बाबा अहाँके गुरु छियै, वएह हमरो गुरु छै। अहाँके जे वचन देने छै तो वचन पर अडिग रहू। विश्वास हो गुरु वाक्येषु, गुरु के वचन पर विश्वास करू। श्याम सुंदर कन्हैया आबि रहल छथि और अहाँके विवाह हमके संग हैत। ताबे भगवान एलखिन है। भगवान के जे ऐश्वर्य छनि, करोड़ों करोड़ों सूरज और चंद्रमा जिनका सामने नजर नहीं टिका सकै छै, ततऽ ई चॉकलेटिया बम सब की काज करते हो। मिर्चैया बम साहब 10,000 सेना बांध तनने छनि भगवान पर में। और एतऽ बिंदु जी महाराज कहै छथिन, जहां चलता न था कुछ काम तीर और कमानों से, जहां चलता न था कुछ काम तीर और कमानों से, विजय नटवर की होती थी वहां मुरली की तानों से। गजब की बांसुरी बजती थी वृंदावन बसैया की, करूं तारीफ मुरली की या मुरलीधर कन्हैया की। श्याम सुंदर दृष्टिपात केलखिन और देखे दरी सबके अस्त्र शस्त्र हाथ से छूट गेलै, मोने बदल गेलै। अरे हिनका पर बाण चलेबै या तऽ असली हमर सबके जीवन के लाभ है जिनका देख रहल छी, एहि नयन के लाभ, नयन लाभ सब सादर लेही। सब गोटे के होइ छनि जे उठा के पी ली भगवान के, अपना नयन हृदय में बसा ली। रुक्मणी जी के हाथ पकड़ के रथ पर विराजमान लऽ के विदा भेलखिन, शंख बजा देलखिन भगवान। रुक्मी के जखन पता चललनि तऽ रुक्मी एलखिन युद्ध करै लए। रुक्मणी जी के भाय जे छथिन भैया, भयंकर युद्ध भेलनि, भगवान परास्त कऽ देलखिन। भगवान सोचै छथि निपटाइए दिए अहाँके, भले सार छियै तकर मतलब की, क्लियरे करी भाई जे हेतै से देखल जेतै। लेकिन रुक्मणी जी के बड़ा, रुक्मणी जी तऽ साक्षात जगत जननी छथिन, कुपुत्रो जाए तऽ क्वचिदपि कुमाता न भवति। रुक्मणी जी चरण पकड़ लेलखिन, योगेश्वरा प्रमेयात्मन देव देव जगतपते हंतुम नारहसि कल्याण भ्रातरम में महाभुज। हे महाभुज, ई हमर भैया छियै, तो कनिये दिन पहिले भरजुतिया राखी सब भेलै, आ हमर भैया के मारि देबनि तऽ लोक की कहतै, जे अपन भाय के प्राण नहि बचेलक ओ अपन सासुर के की मर्यादा के राखत। भगवान कहलखिन चलू, हमरा तऽ होइ छला सार बदमाश छै तऽ क्लियरे करियै, अब अहाँ कहै छी तऽ कनियो के बात मानबाक चाही भाई। तऽ भगवान अपन सार के मुक्त कऽ देलखिन। शिशुपाल आक्रमण केलखिन चतुरंगनी सेना लेने, तऽ बलराम जी महाराज नारायणी सेना लऽ कऽ सबके मूड शांत कऽ देलखिन। बेचारा कनैत कनैत गाम गेल, मोर पहिर के तऽ आयल रहे, ओहिना गेल पहिर के, आँखि में काजर लगले रहि गेलै, पिठार तिठार लगले रहि गेलै, बेचारा के ब्याहो नहि भेलै। जरासंध कहलखिन चिंता नहि करू, 17 बेर हारि के हम बर्दाश्त केने छी, अहाँके तऽ कनिया लग गेलथि, वएह श्याम सुंदर हमरा 17 बेर हरेला से हम बर्दाश्त केलहुँ, अहूँ बर्दाश्त करू, काल्हि अहूँके समय आयत, चिंता नहि करू। भगवान रुक्मणी जी के लऽ गेलखिन, समस्त देवगण, समस्त ऋषिगण, समस्त ब्रह्मादि गण के उपस्थिति में दिव्य मंडप में देवर्षि नारद बाबा के अध्यक्षता में और समस्त वेद समस्त ब्राह्मण विप्र मंत्र ध्वनि कऽ रहल छथि। ओहि बीच में भगवान आइ भगवान दुल्लह रूप धारण कऽ के और साक्षात जगदम्बा श्री रुक्मणी जी दुल्हिन बनि के दुनू गोटे के विवाह भऽ रहल छनि, कन्यादान भऽ रहल छनि, भावड़ी फेरी भऽ रहल छनि, सिन्दूरदान इत्यादि से भगवान बड़ा सुंदर विवाह केलखिन। मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई नाम की, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, कृष्ण नाम की, कन्हैया नाम की, कृष्ण नाम की, कन्हैया नाम की, ओ कृष्ण नाम की, कन्हैया नाम की, कृष्ण नाम की, कन्हैया नाम की, ओ मैंने, ओ मैंने, ओ मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई। कृष्ण। मेरी कुंडली में कृष्ण, मेरी कुंडली में कृष्ण। ओ मैंने, ओ मैंने, ओ मैंने नथनी गढ़ाई रे कृष्ण नाम की, मैंने नथनी गढ़ाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की। मेरे नैनों में गोकुल वृंदावन, मेरे नैनों में गोकुल वृंदावन, मेरे प्राणों में मोहन मन भावन, मेरे प्राणों में मोहन मन भावन, मेरे होठों पे कृष्ण, मेरे हृदय में कृष्ण, मेरे होठों पे कृष्ण, मेरे हृदय में। ओ मैंने, ओ मैंने, ओ मैंने, ओ मैंने ज्योति जगाई रे कृष्ण नाम की, मैंने ज्योति जलाई रे कृष्ण नाम की, ओ मैंने मेहंदी लगाई रे। राधे। अब छाया है कृष्ण मेरे अंग अंग में, छाया है कृष्ण मेरे अंग अंग में, कृष्ण तन मन रंगा है मेरे रंग में, कृष्ण तन मन रंगा है मेरे रंग में। मेरा प्रीतम है कृष्ण, मेरा जीवन है कृष्ण, मेरा प्रीतम है कृष्ण, मेरा जीवन है कृष्ण, मेरा प्रीतम है कृष्ण, मेरा जीवन है कृष्ण। मेरा प्रीतम है कृष्ण, मेरा जीवन है कृष्ण। ओ मैंने, ओ मैंने, ओ मैंने माला बनाई रे कृष्ण नाम की, मैंने माला बनाई। क्या माला? नाम की, ओ तुलसी माला बनाई रे कृष्ण नाम की, तुलसी माला बनाई रे कृष्ण नाम की, कृष्ण नाम की, कन्हैया नाम की, कृष्ण नाम की, कन्हैया नाम की। ओ मैंने, ओ मैंने, ओ मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई रे, मैंने मोती सजाई रे कृष्ण नाम की, मैंने मोती सजाई रे कृष्ण नाम की, मैंने मांग भराई रे कृष्ण नाम की, मैंने मांग भराई रे, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की। नाम की, नाम की, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई, नाम की, मैंने मेहंदी लगाई, नाम की, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई, कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई, कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। बड़ा धूमधाम से रुक्मणी मैया के विवाह भगवान श्याम सुंदर द्वारकाधीश से भेलनि। प्रेम से कहियो रुक्मणी रमन भगवान की जय हो, द्वारकाधीश सरकार की जय। जय श्री राधे, जय जय श्री राधे। श्यामना महाराज की जय। रुक्मणी मैया के कोक्ष कामदेव पुत्र के रूप में प्रकट भेलखिन, जिनकर नाम राखल गेलनि प्रद्युम्न जी। प्रद्युम्न जी के रूप में कामदेवे पुत्र बनि गेलखिन, जिनकर हरण शंबरासुर सोयरी घर से कऽ लेलखिन। और शंबरासुर के मौत किनका हाथ से लिखल छनि? रुक्मणी मैया के बेटा के हाथ से। तो यह उनका वध कऽ के पुनः जे छै से वापस रति महारानी के संग द्वारकापुरी में एलखिन हेँ। तऽ एहि तरहे भगवान के प्रथम विवाह भेलनि। दोसर विवाह में भगवान के शमंतक नामक मणि के चोरी के अपराध लगलनि, चोरी के आरोप लगलनि जे समंतक मणि सत्राजित के रहनि, सत्यभामा के पिताजी के। तो भगवान एहि समंतक मणि के लेल जामवंत जी से भगवान 28 दिन तक युद्ध केलथि। पद्म पुराण में कर वर्णन छै, सिंह प्रसेन अवधीत सिंहो जाम्बवता हतः सुकुमारक मारोदीस्तविहे शमंतकः। चौड़चन में हम सब स्मरण करै छी, ई कथा छी, जरूरी छै कथा सुनबाक चाही, लेकिन समय के अभाव रहै छै तऽ लोक एकेटा श्लोक में चंद्रमा के दर्शनो कऽ लै छै, तऽ एके श्लोक में सबटा कथो भऽ जाइ छै। सेमंतक मणि कना चोर के अपराध आरोप लगलनि भगवान के, भगवान कना जाके जे प्रसेन के सिंह मारि देलखिन, सिंह के वध जामवंत जी केलथि, जामवंत जी महाराज के परास्त कऽ के भगवान मणि लऽ के सेहो एलथि और जामवंत जी के जे पुत्री जाम्बवती तिनका संग भगवान के विवाह भेलनि, दूटा विवाह भेलनि। तेसर विवाह भगवान के सत्यभामा जी से भेलनि। चारिम विवाह भगवान के सदा सर्वदा के लेल जे पटरानी छथिन जमुना महारानी कालिंदी जी, कालिंदी कुंज छै दिल्ली में, तो भगवान दिल्ली आयल रहे, संजोग से जमुना नदी कात गए तो जमुना मैया से भगवान के विवाह भऽ गेलै। पांचम विवाह भगवान के मित्र विंदा से भेलनि जे उज्जैन देश के राजकुमारी छथिन, भगवान सबके परास्त केलनि। छठम विवाह भगवान के नागनजिति से भेलनि जे अयोध्या के राजकुमारी छथि। सातम विवाह भद्रा से, आठम विवाह लक्ष्मणा से। एहि तरह भगवान के आठटा विवाह भेलनि। मूल 16,100 राजकुमारी भामासुर नामक राक्षस के बंदी गृह में छथिन। भामासुर भूमि के बेटा छियै, तो भगवान सत्यभामा के संग लग जाके प्राग ज्योतिषपुर, प्राग ज्योतिषपुर ककरा कहल जाइ छै? गुवाहाटी के, कामरूप कामाख्या, असम गुवाहाटी। तो गुवाहाटी में राजधानी रहन भामासुर के भगवान वध केलखिन जाके भामासुर के 16,100 राजकुमारी के बंदी गृह से मुक्त केलखिन। सब गोटे बस एक भाव से भगवान के शरण में एलखिन। एक अर्ज मेरी सुन ले दिलदार है कन्हैया, अर्ज मेरी सुन ले दिलदार है कन्हैया, एक अर्ज मेरी सुन ले दिलदार है कन्हैया, एक अर्ज मेरी दिलदार है कन्हैया, एक अर्ज मेरी सुन ले दिलदार है कन्हैया, अर्ज मेरी सुन ले दिलदार है क्या कन्हैया, कर दो अधम की नैया, नैया कर दो अधम की नैया, उस पार है कन्हैया, कर दो अधम की नैया, उस पार है कन्हैया, एक अर्ज मेरी सुन ले। सोलह हजार एक सौ राजकुमारी भगवान से विनती कर रहल छथिन जे आब हमरा स्वीकार के करत जे एते दिन राक्षस अपना लग में रखल के जे बेटी के ओकरा से केओ बियाह करते, वह गति हमरो सबके, हमरा सबके ऊपर में जे काम क्रोध लोभ रूपी भामासुर जे आक्रमण क के बंदी बना के रखने है हमरा सबके, हमहूँ सब तऽ पापे कऽ रहल छी, हमरा सबके स्वीकार करत। भगवान से निवेदन करियौन सरकार, मैं हूं अधम जनों का, तुम हो अधम जनों का उद्धार करने वाले, उद्धार करने वाले, उद्धार करने वाले, उद्धार करने वाले, अरे तुम हो अधम जनों का उद्धार करने वाले, तुम हो अधम जनों का जनों का मैं हूँ अधम जनों का, जनों का मैं हूँ अधम जनों का, जनों का मैं हूँ अधम जनों का। सरदार है कन्हैया, मैं हूँ अधम जनों का, सरदार है कन्हैया। एक अर्ज मेरी सुन ले, दिलदार है कन्हैया, एक अर्ज मेरी सुन ले, दिलदार है कन्हैया, एक अर्ज मेरी सुन ले, दिलदार है कन्हैया। कर दो अधम की नैया, अब पार है कन्हैया, कर दो अधम, उस पार है कन्हैया, उस पार है कन्हैया, उस पार है कन्हैया, उस पार है कन्हैया। तो भगवान 16,100 राजकुमारी के ई अनुनय विनय के स्वीकार क के 16,100 पालकी मंगवा के सबके भगवान द्वारकापुरी विदा कलथि। आदेश केलखिन विश्वकर्मा जी के 16,100 मंडप के निर्माण करू, 16,100 विवाह के व्यवस्था करू। और भगवान 16,100 रूप धारण केलथि। ई नहीं जे सब एके आदमी के गर्दन में माला पहिरा देल, भगवान के मुंह देखेते सब अलग अलग देख रहल छथि। द्वारकावासी सब जब ठाकुर जी के चारू दिस ब्याह भऽ रहल छै, की दृश्य हेतै ओतुका से अहाँ देखियौ। एहि संसार में केओ एक संग एक बेर एक नयन से 16,100 ब्याह देखने हेतै। ई सौभाग्य द्वारकावासी के प्राप्त भेलै और समस्त लोग देख रहल छथि। ई 16,100 वेद के ऋचा छथिन, भगवान के सेवा करे लेलखिन। भौमासुर के संहार केलथि भगवान। इंद्र के अभिमान रहे, इंद्र के पारिजात वृक्ष के उखाड़ के भगवान आनि लेलखिन, परास्त कऽ के इंद्र शरण में एलखिन। भगवान के पुत्र अनिरुद्ध जी महाराज के विवाह भेलनि बाणासुर के बेटी उषा से। दुनू गोटे के प्रेम रहनि, जकर लेल बाणासुर बंदी बना लेलखिन। तो भगवान युद्ध भूमि में सबके परास्त कऽ के भौमासुर के 996 टा गट्टा काटि के भगवान परास्त केलखिन। तो महादेव कहलखिन सरकार आब छोड़ि दियौ, ई हमर भक्त हैं, अहाँ इनका वध नहि करियौन। तो महादेव के अनुनय विनय के मानि के भगवान मुक्त केलखिन। एहि तरह भगवान के पौत्र के सेहो विवाह भेलनि अनिरुद्ध जी महाराज के। इमर पौंड्रक नाम के राजा जे नकली मुंह कान बना के कृष्ण बन के लोग के ठके सब चारू दिस, हमही कृष्ण छी, हमही कृष्ण छी। भगवान हुनको वध केलखिन। हुनकर मित्र एलखिन काशी नरेश, हुनको भगवान संहार केलथि। भगवान एला द्वारकापुरी से इंद्रप्रस्थ, जतऽ युधिष्ठिर जी महाराज के इच्छा छनि जे हम राजसु यज्ञ करी। तो भगवान भीम कहाते जरासंध के 18 दिन तक युद्ध करवा के भगवान दू खंड चिरवा के जरासंध के परम धाम दिलखिन। समस्त राजा महाराजा साहेब के भगवान के शरण में अनुनय विनय करी छथिन। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। जीवन में भारी से भारी विपत्ति रहे और एहि मंत्र के यदि पाठ करी, जप करी, तो सब क्लेश के भगवान मुक्त कऽ दै छथिन। भगवान कहलखिन अहाँ सब एहिसँ मुक्त छी, चिंता नहीं करू, अहाँके सबके राजधानी सबके राज्य भेट जायत, लेकिन शर्त है पार्लियामेंट में युधिष्ठिर जी महाराज के समर्थन दियौन जे बढ़िया से एकटा सशक्त राज और एकटा महाराज सम्राट के पद पर युधिष्ठिर जी महाराज बैसता। सम्राट भेला, राजसु यज्ञ केलथि। शिशुपाल के नहीं सोहेलै ई बात जे राजसु यज्ञ में कृष्ण के एतेक आदर किया भऽ रहल छै। ओहि शिशुपाल के छिया जे पिछला जन्म में रावण रहथि, ओहिसँ पिछला जन्म में हिरण्यकश्यप रहथि, वएह छिया शिशुपाल। 3 जन्म कर वचन प्रमाण विप्र वचन ब्राह्मण के सनकादिक ऋषि श्राप देने छथिन। तो एहि जन्म भगवान के जखन गारि पढ़ि के 100 गारि पढ़लखिन तो भगवानो कहने रहथिन जे 100 अपराध हम क्षमा करब, कियाकि हुनकर दीदी के बेटा छथिन भगवान शिशुपाल। तो सुदर्शन चक्र से भगवान परम गति देलखिन हैं, हिनकर प्राण भगवान में प्रवेश कऽ गेलनि और भगवान हिनकर उद्धार केलखिन। दुर्योधन के मति भ्रमित भऽ गेलै राजसु यज्ञ और ओतेक अपार संपत्ति के देख के, तऽ छल से शकुनी के संग षड्यंत्र कऽ के जखन भगवान द्वारका चलि गेलै तखन जाबे रहथिन ताबे नहि भैया जुआ खेलेबै, बड़ दिन भऽ गेलै। तो जब नाश मनुज पर छाता है पहले विवेक मर जाता है। जुआ में कलयुग के बास छे। युधिष्ठिर जी महाराज जैन से खेले लेते जगत के शिक्षा दे के लेल जे युधिष्ठिर सनक व्यक्ति जुआ खेलेता तो नाश भऽ जेतै, तो सामान्य व्यक्ति की हेतै? तैं जुआ के चक्कर में नहीं जाए, मदिरा के चक्कर में नहीं जाए, पर स्त्री के चक्कर में नहीं जाए और हिंसा के चक्कर में। ई चारि टा चीज, छल कपट से अर्जित धन, ई पांच टा में साक्षात कलयुग सदीन केहनो व्यक्ति के बुद्धि के भ्रमित कऽ सकै छै। जखन युधिष्ठिर जी के बुद्धि के भ्रमित कऽ देलखिन तऽ दुर्योधन सबटा जीत लेलकनि। द्रौपदी महारानी के चीर हरण तक कयल गेलै, भगवानक कृपा से सब बचलथि। और जखन महाराज एलखिन जे आब हमरा दिअ हमर संपत्ति, तऽ सूचिकाग्रेण दातव्यम बिना युद्धेन केशव। एहि बीच में भगवान चारि गो राक्षस के वध केलथि, साल्व नरेश, विदुरथ, दंतवक्त्र और महाराज द्विविध नाम के बानर बलराम जी वध केलखिन। एहि सब संहार केलनि सबके। तो भगवान पांचों पांडव के निमित्त बना के एहि धरती के 75% जे पाप रहे तकरा भगवान महाभारत के युद्ध में भस्मीभूत कऽ देलखिन। अब बचि गेलखिन केवल द्वारकावासी से। तो द्वारकावासी के संख्या बड छनि, कतेक संख्या छनि? तो भगवाने के जे धिया पुता पोता छनि तकरा पढ़बै के लेल 3 करोड़ 88 लाख केवल शिक्षक रहथिन द्वारकापुरी में पढ़ाबै के लेल। 3 करोड़ 88 लाख मास्टर साहब। तो फिर सोचियो धिया पुता कते संख्या कतेक, 10-10 टा के पुत्र तो भगवाने के भेलनि। तो भगवान सोचै छथि जे आब एकरो निपटाइए के चली एतऽ से धरती हल्लुक भऽ जेतै। एहि बीच में भगवान के परम मित्र छथिन सुदामा जी, जे सुदामा जी प्रारब्ध बस अपन दरिद्रता के भोग कऽ रहल छथि। दुर्वासा ऋषि के श्राप पड़ल छनि और ओहि श्राप के अंगीकार केने छथि सुदामा जी। सुदामा जी किनको हक नहि खेने छथिन, दू मुट्ठी भगवान के चौर भूजल खा लेलखिन तऽ गरीबी कऽ देथिन भगवान। एतऽ तऽ महाराज कतेक रास विजय माल्या जी लऽ के चलि गेला विदेश। हैं देखियौ तऽ ऐश मौज कऽ रहल है अमेरिका में। नीरव मोदी जी, ललित मोदी जी, कॉमनवेल्थ गेम के कतेक घोटाला भेलै महाराज, और एहन भयंकर भयंकर घोटाला से सब एकदम जेलो में छथि। यदि मंत्री छथि कि नेता छथि तऽ ऐश से छथि। अरे तऽ दू मुट्ठी चाउर खाय वाला के गरीबी भऽ जेतै। हाथ पर छाती रख के, छाती पर हाथ रख के प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। ईमानदारी से ई सोचियो तऽ जीवन में चोर नहीं केने होय एको बेर। के एहन व्यक्ति हेता जिनका जीवन में चोर नहीं केने हेता? लता में चोर केने हेता, खीरे चोर केने हेता, मुरहिए चोरेने हेता, चौरे चोरेने हेता। हरेक व्यक्ति के जीवन में छै महाराज। तो सुदामा जी के एहन गरीबी हेतनि जे दरिद्रता, हुनका घर में एक मुट्ठी चाउर नहि। दुर्वासा ऋषि श्राप देने छथिन, जे श्राप को अंगीकार केने छथि तो श्राप कखन तक रहतनि? तऽ जाबे भगवान के दर्शन करे ले नहि जता ताबे। तऽ कहलखिन हम दर्शन करे ले नहि जायब, कियाकि जै गरीबी है तैं खूब मोन से भगवान के भजन कऽ रहल छी, और ठाकुर जी के जे जाके हम अपन गरीबी दऽ देबनि तऽ ठाकुर जी के भोग करऽ पड़तनि। और सुख में भगवान के भजन नहीं होइ छै, दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न को, जौ सुख में सुमिरन करे तो दुख काहे को। लेकिन एकटा मायके मोन तऽ मायके हृदय तऽ ई बातके स्वीकार नहि करतै जे हमर बच्चा भूखल है। तो सुशीला महारानी बड कष्टमे छथि, अपन स्वामी से निवेदन केलखिन जे एक बेर बात मानू और अहाँ द्वारकाधीश सरकार के दर्शन करे ले जाओ। चारि मुट्ठी चाउर देलखिन भिक्षाटन कऽ के, ई जाके हमर दियोर के देबनि अहाँ प्रेम रूपी ई चूड़ा हुनका देबनि खाय के लेल, चाउर देबनि खाय के। तो सुदामा जी द्वारकापुरी आबै छथि, शीस पगान झगातन में प्रभु जाने को आही बसे के ही ग्रामा, धोती पटी सिलटी दुपटी और उपाय उपान को नहीं सामा, पूछत दीन दयाल को धाम। बतावत आपन नाम सुदामा। और सुदामा जी की दीन दशा के देख के भगवान दौड़ गए, हृदय से लगा के अपन पलंग बैसे ले दिलखिन भगवान। पानी परात को हाथ छुओ नहीं, नैनन के जल से पग धोए। आय महादुख पायो सखा तुम आए इते न किते दिन खोए। सुदामा जी की विनम्रता के देख के, सुदामा जी के भक्ति के देख के भगवान के आँख से नोर बहे छनि और अपन आँखक नोर से सुदामा जी के चरण धोलथि भगवान। एहनो भक्त और एहनो भक्ति हेतै संसार में, जिनका कई बेर हम संपत्ति दे के प्रयास केलहुं लेकिन ओ नहीं स्वीकार केलथि। भगवान जाइ छथिन सेठ बनि के आ कहै छथिन सुशीला जी, अहाँके स्वामी गेल रहथि अनुष्ठान करे के लेल, ई जे छै से 10 टायर गाड़ी चाउर दालि गहूम रंग बिरंग के वस्त्र सोना सर्फी सब पठेलथि। घर से निकल के बाहर अबै छथिन सुदामा जी, सरकार हम तऽ घरे में बैस के भजन करै छी, कतऽ गेलियै हम अनुष्ठान करे के लेल, हमरा ई नहीं चाही वस्तु, ई वस्तु हमरा नहीं चाही, हमरा गोविंद से दूर कऽ देत एहन वस्तु नहीं स्वीकार है हमरा। तऽ भगवान अपना भक्त के किया नहीं देथिन, भजन करे वाला के तऽ दैते छथिन भगवान, और छप्पर फाड़ि के दै छथिन भगवान, लेकिन सुदामा जी स्वीकार नहीं केलखिन ओकरा। आइ सुदामा जी के हृदय से लगा के भगवान चरण दबबै छथि, चरण के धोइ छथि, पैर में जे कांट गरल छनि तकरा एक एक टा के बाहर कऽ के मरहम पट्टी करै छथि। और हिनकर ई दशा के देख के रुक्मणी जी सोचै छथिन जे कोन एहन पुण्य कयल छनि बाबा जी के। किमनेन कृतम पुण्यम अवधूतेन भिक्षुणा, कोन एहन पुण्य कयल छनि जे आइ हिनका श्याम सुंदर कन्हैया जगत के स्वामी चरण दबा रहल छथि। तो भगवान भक्ति में तो दास बनि जाइ छथिन लोक, मित्र के कहिए दास नौकर बनि जाइ छथिन भगवान। 56 भोग लगेलखिन भगवान सुदामा जी के, 16,108 टा महारानी आबि के आरती उतारलखिन सुदामा जी के। जे बैकुंठ के गद्दी पदवी हेबाक चाही से सुदामा जी के प्राप्त भेल। हमरा सबके है जीवन में, हमरा सबके तऽ चॉकलेट लेल प्राण जरल है। रास्ता कात में जे देख लेबै भगवान कहिया चॉकलेट खाइके हमरा हेतै मनोरथ पूर, तऽ भगवान के जे भजन केलहुँ से चॉकलेटे खाइमे अपन पार भऽ गेल। तऽ भगवान ओ सुख कतऽ से देता से हमरा कहू। जो सुख पायो राम भजन में सो सुख नाही अमीरी में। हमरा तऽ दुनिया के सेहनता करै लए मारि कऽ रहल छी भगवान, बनारसी साड़ी कहिया पहिरबै हमसब, हमरा नहीं सेहनता देबै, हमरा से कहिया कोठा हेतै भगवान, हमरा से कहिया गाड़ी हेतै भगवान। हम सब तऽ एतनी मांगि के अपन संतुष्ट छी। सुदामा जी के जे सुख भेटलनि ओहिके लेल तपस्या करऽ पड़त, ओहिके लेल धीरज राखऽ पड़त, ओहिके लेल धैर्य राखऽ पड़त महाराज। सुदामा जी को सर्वस्व सुख देलखिन है। और ओतबी ने सुदामा जी के भक्ति पर रीझ के भगवान द्वारकापुरी से सुंदर सुदामापुरी के निर्माण करा देलखिन। ई छियै भक्ति के प्रतिफल। जखन ठाकुर जी कृपा करै छथिन तऽ अधनोयम धनम प्राप्य माद्यन मुच्चेरणमाम स्मरे। भगवान जखन प्रसन्न होइ छथिन तऽ महाराज देखियौ जिनका बैकुंठ के सुख छै ओ कहै छथिन हे सुदामा जी, अहाँके जे आनल ई चाउर है, हमर भौजी जे प्रेम से देलथि है, आइ तक हमरा बैकुंठ में एहन स्वाद नहीं भेटल है। ई भगवान के प्रभुता छियै, ई भगवान के कृपालुता छियै, जिनका लेल षडरस व्यंजन 24 घंटा उपस्थित रहै छै। ओ कहै छथिन बैकुंठ में हमरा एहन सुंदर चीज नहीं लागल, कियाकि प्रेम भरल। जखन भौजी चाउर पठेलखिन है तऽ भगवान ओ चाउर खा रहल छै, चाउर फेंक रहल छै। ताहि दुआरे भगवान प्रेमक भूखल छथि, प्रेम के वशीभूत छथि महाराज। और भगवान सुदामा जी के उद्धार केलखिन। भगवान आगू अनेक लीला केलथि। ब्रह्मा जी आगमन भेलनि, ब्रह्मा जी कहलखिन सरकार आब चले के समय भऽ गेल अहाँके। कहलखिन ठीक छै। तऽ ब्राह्मणगण सबके भगवान हकार देलखिन, महात्मा सबके। महात्मा सब एला, द्वारकापुरी के जतेक लोक छथिन से सेवा में गेलखिन। लेकिन धियापुता सबके उचकपनी होइ छै अहाँके, और उचकपनी में आबि कऽ महात्मा के अपमान केलखिन। ओ की केलखिन तऽ जाम्बवती के बेटा जे शाम्ब छथिन, ओ साम्ब की केलखिन तऽ एकटा लड़काके लड़की बना कऽ, स्त्री बना कऽ, रूप बना कऽ, साड़ी पहिरा कऽ आ पेटमे कपड़ा बान्हि देलखिन आ जाकऽ दुर्वासा जी के हाथ आगूमे जा कनि बाबा कनि हाथ देखियौ तऽ कनि हमर ई कनिया छथिन, हिनका ई गर्भवती छथिन, हिनका पुत्र हेतनि कि पुत्री से हम बुझऽ चाहै छी। दुर्वासा जी कहलखिन द्वारकापुरी के लोक भऽ कऽ एहन भयंकर अपमान, मने ई लड़का छथि और हिनका लड़की बना के हमरा पूछे ले आयल, मतलब हमर ई परीक्षा लऽ रहल है, असली महात्मा की नकली महात्मा। आइयो काल्हि लोक सब अबै छै। व्यास जी एकटा बात पूछू, अहाँ पूछू, सुदामा जी के पित्ती के नाम की रहे? सुदामा जी के पित्ती के नाम आधार कार्ड में नाम जोड़ेबै, अंतो दे दिएबै, इंदिरा आवास। सुदामा जी से मतलब ही नहीं, सुदामा जी के पित्ती से लोग के मतलब छै। बात ई छै जे पुछबै अबै छनि कि नहि अबै छनि से कहू। श्रवण कुमार के my बाप के नाम कहू तऽ। तऽ एहने आदमी के जगह पर मधुसूदन जी महाराज कहलखिन, काशी के विद्वान सब एलखिन हमरा सने शास्त्रार्थ करू, तऽ कहलखिन कथी लेल? तऽ हम अहाँके परास्त करऽ चाहै छी। एहि लेल किया डिस्कस करब, लाउ कागज कलम दिअ। मधुसूदन जी हारे आ काशी के विद्वान जीते, क्या मारि करब, हमरा नहि किछु अबैया, बात खत्म छै। कियाकि शास्त्र में देलखिन है उत्तरो ककरा देबाक चाही तकरो विचार छै, ककरा उत्तर देबाक चाही तऽ जे वास्तविक में आर्त भाव से और जिज्ञासु भाव से शरण में आबैत हुनका उत्तर देबाक चाही। और मुकुर मलिन अरु नयन बिहीना राम रूप देखहि किमि दीना। जकर बुद्धि भ्रष्ट भऽ गेल छै, जे अपना से श्रेष्ठ व्यक्ति के इज्जत और आदर नहीं बुझै छै महाराज, जकर जीवन तर्के वितर्क में बीत जाइ छै, एहन व्यक्ति के जवाब नहीं देबाक छै, कियाकि समय नष्ट नहीं करू। ओते काल भजन कऽ लिअ महाराज, प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। तो भगवान दुर्वासा जी श्राप दऽ देलखिन यदुवंशी के जे ये ई जे पेट में जे बान्हल है एहिमे से जे लोहा निकलत ओहिसँ पूरा यदुवंश के विनाश भऽ जायत। और वएह यदुवंश के विनाश के कारण भेलै भगवान के अपना हाथ से सबके मारऽ पड़लै, कियाकि भगवान सबके बुझेलखिन, माने ले केओ नहीं तैयार, अभिमान में आबि कऽ भगवान पर प्रहार करऽ लगलखिन, तऽ अंत में भगवान के लीला समाप्त करऽ पड़लनि सबके। आ भगवान के जायके अवसर भेलनि तऽ भगवान वएह लोहा के कील जे समुद्र में माछ गिर गेल रहे, जकरा जरा नाम के बहेलिया ग्रहण केने रहे बाण बना के, तो भगवान जे पीपल के वृक्ष के नीचा में शयन करैत रहे तो हुनको पैर में मारलखिन। तो भगवान ब्राह्मण के श्राप के स्वीकार केलखिन है। और भगवान जखन ओ जरा नाम के बहेलिया थरथराइत सरकार हमरा से अपराध कहलखिन, कोनो अपराध नहीं। भगवान विमान बजा के पर बैसा के वैकुंठ दऽ देलखिन। हुनका जायके अवसर एलनि तो उद्धव जी महाराज के संपूर्ण भागवत के ज्ञान देलखिन, मैत्रेय जी के, विदुर जी के, अर्जुन के, सबके भगवान शिक्षा देलखिन है। ताहिमे सबसँ अनमोल शिक्षा छै 24टा गुरु के शिक्षा। 24टा गुरु के शरण में जायके आदेश देलखिन भगवान। एकटा गुरु के कहैया, 24टा गुरु के अर्थ ई नहि जब 24टा मंत्र लऽ ली। शिक्षा लेबाक चाही। किनका किनका से शिक्षा लेबाक चाही? प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ई 24टा गुरु में दत्तात्रेय भगवान पृथ्वी, वायु, आकाश, जल, अग्नि, चंद्रमा, सूर्य, पर्वत, वृक्ष, कबूतर, अजगर, समुद्र, पतंग, भौड़ा, मधुमक्खी, हाथी, मौध निकाले वाला, हिरन, माछ, पिंगला, बेशिया, कुरड़ी पक्षी, बालक, कुमारि कन्या, बाण बनबे वाला लोहार जे होइ छै, सांप, मकड़ी और भृंगी कीट, एहि 24टा से भगवान शिक्षा लेल कहलखिन, तकर उपदेश केलखिन भगवान। तऽ 24टा छोड़ू, एकोटा गुरु जीवन में बनो और गुरु के शरण में जाकर शिक्षा लिए। और शिक्षा की छै तो भगवान के भजन करवा के, भगवान के भक्ति करवा के, प्रेम से नाम जप करवा के, और प्रेम से कथा सुनवा के, अगर नवधा भक्ति के जीवन में आश्रय ल ली, समय पर भगवान के कथा सुनी, कीर्तन करी, भगवान के याद करी, भगवान के सेवा पूजा करी, भगवान के गीत गाबि के सुनावी, भगवान के मित्र जकाँ सेवा, भगवान के नौकर जकाँ सेवा, भगवान के आत्मसमर्पण कऽ दियनि, सरकार हम अहाँके शरण में छी, अब हमर जीवन के जे है से अहाँके हाथ में, चाहे जीवन में सुख हुए चाहे कतबो विपत्ति भऽ जाए, कोनो भी स्थिति में भगवान के शरणागति के त्याग नहीं करी। आनुकूल्येन संकल्प प्रातिकूल्येन वर्जनम रक्षित्य विश्वास। भगवान हमर रक्षक छै, चाहे हमर जीवन में केहनो परिस्थिति आबि जाए, हम हुनकर त्याग नहीं करबै। संसार के त्याग करी छी हम, आ जे संसार हमरा सबके 24 घंटा छोड़े ले तैयार है, ओ संसार ओ भगवाने के, जे भगवान 24 घंटा के लेल छै तो हुनका छोड़ दी छियनि हम। तैं भगवान के शरणागति ग्रहण करू, समय समय पर उत्सव मनाउ, समय समय पर भगवान के तीर्थ यात्रा करू, संत साधु संत महात्मा के दर्शन करू और सदैव कथा के अपना जीवन के परम धनमैन के, भगवान के नाम के परम धनमैन के सदैव जीवन यापन करी। या भागवत के सार तत्व छियै। सुखदेव जी महाराज राजा परीक्षित के उद्धार केलखिन कथा सुना के। तक्षक नाग तो बहाना छी महाराज, काल तेवे करथिन शरीर के लेल, कियाकि खोलसा है तो भेटले तते छोड़ऽ पड़ते एकरा। लेकिन नयनम छिंदन्ति शस्त्राणि नयनम दहति पावक न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः। ई आत्मा अजर अमर छै, एकरा केओ नहि मारि सकैए, नहि केओ जरा सकैए, नहि केओ बंदी बना सकैए। ताहि दुआरे हम सब भगवान के संतान छी। ईश्वर अंश जीव अविनाशी, ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। ईश्वर अंश अविनाशी, ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। कलयुग के बल हरि गुण गावा, कलयुग के बल हरि गुण गावा, गावत नर पावहि भव थाहा, आवत नर पावहि भव। कलयुग जोग न यज्ञ न ज्ञाना, कलयुग जोग न यज्ञ न ज्ञाना, एक आधार राम गुण गाना, एक आधार राम गुण गाना। ओ कलयुग के बल नाम आधारा, कलयुग के बल नाम। सुनि रे सुनि रे नर उतरहि पारा, सुनि रे सुनि रे नर उतरहि पारा। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्याम राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्याम राधे राधे, राधे कृष्णा कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। यह जीवन के सार तत्व छी जे 7 दिन अहाँ सब समय दऽ के एहि अनमोल निधि के सब गोटे ग्रहण केलहुँ। सब गोटे के बहुत बहुत साधुवाद, जे 7 दिन एलहुँ, जे एको दिन एलहुँ, जे नहियो एलहुँ, सब गोटे के बहुत बहुत साधुवाद साधुवाद। सब गोटे के आभार, सब गोटे के जीवन में मंगल हुए और सदैव अहिना भगवान के प्रेम भक्ति, भगवान के कथा सब गोटे के प्रेम रहे, सबके जीवन में सदैव भगवान मंगले मंगल करथि। कियाकि मंगल करता तखने कम से कम मंगलो दिन एबै, नहीं तो बुधे भऽ जेतै, गड़बड़ा जेतै सिस्टम। तऽ मंगल भवन मंगलहारी उमा सहित जहि जपत बुरारी। मंगल छै एतेक जीवन में तखन तऽ लोग भगवान लगमे नहि पहुँचै छै, आ यदि बुध कऽ देथिन तऽ गड़बड़ा जेतै सिस्टम। सबके जीवन में उत्तरोत्तर वृद्धि हुए, व्यासपीठ से यह आशीर्वाद सब गोटे के लेल। एहि 7 दिन में जे अहाँ सबके कष्ट भेल हेतै हमरा सबके माध्यम से ओकरा क्षमा करबै सब गोटे, कियाकि वाणी तऽ जे बेसी बाजै छै तकरा से बहुत किछु बजा जाइ छै। भागवते में एकटा दृष्टांत देलखिन हँ भगवान उद्धव जी लगमे। एक तऽ बानर, ताहि पर से ओकरा केओ दारू पिया दो, आ ताहि पर से बिच्छू आबि कऽ काटि लो, तखन तऽ बुझिते छी केहन होइ छै। तऽ एक तऽ महाराज धिया पुता अवस्था कम, ताहि पर से ज्ञान कम, ताहि पर से बुझते छी बिन पढ़ल लिखल लोक तऽ कनि दिक्कत होइते छै। ताहि दुआरे सबगोटे क्षमा करबै। और ई 7 दिन जहाँ सबके रस प्राप्त भेल एकरा समेट कऽ राखब सबगोटे खूब बढ़िआँ जकाँ, और प्रेम से खूब राधे राधे करबै। की करबै? की करबै? मैया तैयो नहि खोललकै मुँह, एना के जे झपने रहे से खोलबो नहि केलकै। प्रेम से कहियो राधे राधे। बुझलकै जे हमर बगल वाली बुढ़िया बाजिए रहल छै, तब किया बाजू, एते एनर्जी किया खर्च करबै। प्रेम से कहियो राधे राधे। या जीवन के सार तत्व छै। सब गोटे हाथ के जोड़ लिया और अंतिम निवेदन सब गोटे भगवान से करियो। नाम संकीर्तनम यस्य, नाम संकीर्तनम यस्य, सर्व पाप प्रणाशनम, सर्व पाप प्रणाशनम, प्रणामो दुख शमनः, प्रणामो दुख शमनः, तम नमामि हरिं परम, तम नमामि हरिं परम। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे। श्री सदगुरुदेव भगवान की। और सब गोटे ठाढ़ भऽ आरती के दर्शन करी और ओहिके बाद पश्चात सब गोटे झांकी के सेहो दर्शन करब। झांकी बड़ा सुंदर छनि भगवान के, विवाह उत्सव के झांकी सब गोटे दर्शन लाभ प्राप्त करब। और बिना हल्ला गुल्ला केने जहिना शांति वातावरण बनेने रहिए तेना सब गोटे बाद में बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। अरे कर लो कृष्ण से प्यार अमृत बरसेगा। क्या बरसेगा? अमृत बरसेगा। कब बरसेगा? जब प्यार करेंगे तब बरसेगा। अरे कर लो कृष्ण से प्यार अमृत बरसेगा, बरसेगा भय बरसेगा, भय बरसेगा। कर लो कृष्ण से प्यार अमृत बरसेगा, होगा मूसलाधार अमृत बरसेगा। कर लो कृष्ण से प्यार अमृत बरसेगा, होगा मूसलाधार अमृत बरसेगा। सो कर उठो कृष्ण गुण गाओ, सो कर उठो कृष्ण गुण गाओ, सो कर उठो कृष्ण गुण गाओ। शुद्ध होकर ध्यान लगाओ, शुद्ध होकर ध्यान लगाओ। अरे करो अपना उद्धार अमृत बरसेगा। कर लो कृष्ण से प्यार अमृत बरसेगा। कर लो कृष्ण से प्यार अमृत बरसेगा। कर लो है उद्धार अमृत बरसेगा। राधे। दया धर्म हृदय में रखना, दया धर्म हृदय, दीन दुखी की सेवा करना, दीन दुखी की सेवा करना। दया धर्म हृदय में रखना, दीन दुखी की सेवा करना। अरे करना, अरे करना, अरे करना पर उपकार अमृत बरसेगा। करना पर उपकार अमृत बरसेगा। कर लो कृष्ण से प्यार अमृत बरसेगा। कर लो कृष्ण से प्यार, अमृत बरसेगा। हरि बोल। संतों की करना सेवकाई, संतों की करना सेवकाई, अरे उनके मन में रह रघुराई, अरे उनके मन में बसे रघुराई, अरे होगा बेड़ा पार, अमृत बरसेगा, होगा बेड़ा पार, अमृत बरसेगा। कर लो कृष्ण से प्यार, अमृत बरसेगा, कर लो कृष्ण से प्यार, अमृत बरसेगा। सत्य कहो और मीठा बोलो, अरे सत्य कहो और मीठा बोलो, ज्ञान हृदय के पट तुम खोलो, अरे करो धर्म प्रचार, अमृत बरसेगा, करो धर्म प्रचार, अमृत बरसेगा। अरे कर लो कृष्ण से प्यार, अमृत बरसेगा, कर लो कृष्ण से प्यार, अमृत बरसेगा। अरे दुनिया के सब तज कर झगड़े, जो कोई कृष्ण नाम को पकड़े, अरे मिल जाए गोपाल, अमृत बरसेगा, मिल जाए गोपाल, अमृत बरसेगा। कर लो कृष्ण से प्यार, अमृत बरसेगा, कर लो कृष्ण से प्यार, अमृत बरसेगा। कृष्ण नाम की धुनी लगा दो, मोह नींद से जग को जगा दो, अरे कर दो देश सुधार, अमृत बरसेगा, कर दो देश सुधार, अमृत बरसेगा। कर लो कृष्ण से प्यार, अमृत बरसेगा, कर लो कृष्ण से प्यार, अमृत बरसेगा। अरे सच्चा प्रेम कृष्ण से करना, दुनिया के भय से मत डरना, सच्चा प्रेम कृष्ण से करना, अरे दुनिया के भय से मत डरना। अरे करो नहीं तकरार, अमृत बरसेगा, करो नहीं तकरार, अमृत बरसेगा। कर लो कृष्ण से प्यार, अमृत बरसेगा। है पक्का, निर्मल प्रेम रतन है पक्का, चुरा सके नहीं चोर उचक्का, अरे चुरा सके नहीं चोर उचक्का। निर्मल प्रेम रतन है पक्का, चुरा सके नहीं चोर उचक्का। तो संसार का सबसे बड़ा धन क्या है? यही राम नाम धन, कृष्ण नाम धन, राधा नाम धन। धन है ये बेसुमार, अमृत बरसेगा, धन है ये बेसुमार, अमृत बरसेगा। अरे कर लो कृष्ण से प्यार, अमृत बरसेगा। राधे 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 राधे। अरे कर लो कृष्ण से प्यार अमृत बरसेगा, कर लो कृष्ण से प्यार अमृत बरसेगा, अरे कर लो कृष्ण से प्यार अमृत बरसेगा, कर लो कृष्ण से प्यार अमृत बरसेगा, अरे कर लो कृष्ण से प्यार अमृत बरसेगा, कर लो कृष्ण से प्यार अमृत बरसेगा। बोले प्रेम से अलबेली सरकार की जय हो, राधा रानी सरकार की जय हो। आओ सब गोटे मिलकर आरती करी भगवान का। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की। 7 दिन पर्यंत सब गोटे एक कथा के लाभ को प्राप्त कलो। लाइव टेलीकास्ट के माध्यम से सो सब गोटे अपन अपना घर में बैस के टीवी के माध्यम से, मोबाइल के माध्यम से, यूट्यूब फेसबुक के द्वारा देश विदेश में सब गोटे कथा के श्रवण लाभ प्राप्त कर रहल छी। अहूँ के जीवन में सब गोटे के खूब प्रेम आनंद मंगल हुए, खूब राधे राधे हुए। सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। एहि लाइव कथा से जोड़े के लिए अहाँ चैनल के सब्सक्राइब अवश्य करी। यूट्यूब चैनल और फेसबुक चैनल नटवर नारायण दास जी महाराज इंग्लिश में टाइप करबै अहाँके चैनल के नाम आबि जायत, पूरा डिटेल आबि जायत और संपर्क सूत्र सेहो रहै छै ऊपर में, दुनू नाम और फोन नंबर इत्यादि सेहो अहाँ एहिसँ जुड़ सकै छी। और सब गोटे बड़ा प्रेम भाव से भगवान का सप्तम दिवस का आरती के दर्शन सब गोटे करी। बोले प्रेम से राधे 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 राधे। गाओ सखी आरती, गाओ सखी आरती, यार प्यारी की गाओ सखी आरती, यार प्यारी की गाओ सखी आरती, यार प्यारी की गाओ सखी आरती, यार प्यारी की, यार प्यारी की बाणो दुलारी की, यार प्यारी बाणो दुलारी की, भानु दुलारी की, गिरिवरधारी की, भानु दुलारी गिरिवरधारी। गाओ सखिया यार प्यारी की, यार प्यारी मोरे मुकुट कुंडल वनमाला, मोरे कुंडल वनमाला, मुरली अधर धर बैठे नंदलाला, अधर धर आनंदमाला, ललित किशोरी राधे बरसाने वारी की, ललित किशोरी राधे बरसाने वारी गाओ सखिया पिया और प्यारी की, गाओ सखिया यार प्यारी। कंचन थार कपूर सजाओ, कंचन थार कपूर सजाओ, दीप और चवर डुलाओ, दीप और चावर डुलाओ, दीप और चवर डुलाओ, चावर डुलाओ, ब्रज जीवन प्रिय सुखकारी की, ब्रज जीवन